सामान सब जमा भऽ गेल रहै, धोती सब, बिस्तर सब, भागवत में जे प्राप्त होइ छै ओ सब लऽ के गेल रही बच्चा सबके लेल। तऽ हमर सबके मिथिला के गौरव छियै ई सब बच्चा सब, भविष्य छियै, हमर अहाँके धरोहर छियै। हमरो अहाँके कर्तव्य है जे अपना बच्चा के संस्कृत पढ़े के लेल प्रेरणा दिए, नहीं तो कम से कम जे गुरुकुल चलि रहल छै तकरा कम से कम आश्रय सहायता ओकरा प्रदान करिए। कियाकि हरेक व्यक्ति के पंडित एक नंबर चाहिए, विवाह हेतै तो पंडित एक नंबर चाहिए, यज्ञ हेतै तो पंडित एक नंबर चाहिए, लेकिन अपन समाजक बच्चा के संस्कृत पढ़ाइए नहीं देबै, अपना घरक बच्चा के पढ़ाइए नहीं देबै बढ़िया बच्चा के, तो फिर पंडित बढ़िया हेता कतऽ से? तो जखन बच्चा पढ़थिन तखने समाज आगू बढ़ते। और मिथिला तो पुर नर नारी सुभग सुचि संता, धर्मशील ज्ञानी गुणवंता। जखन विश्वामित्र जी महाराज एलखिन राम जी के लऽ कऽ, राम जी से कहै छथिन राम जी मिथिला छी और ई मिथिला सामान्य नहि, एतुका नर नारी सब परम विद्वान परम विदुषी होइ छै। ओ मिथिला जखन आदि गुरु शंकराचार्य भगवान एलथि तऽ पानि भरनी हुनका संगे संस्कृत में संभाषण केलखिन। हमहूँ सब जखन तिरुपति बालाजी गेलहुँ पढ़े लए तखने हमरो सबके संस्कृत बाजा आयल, नहीं तो ओहिसँ पहिले बुझि जाइ छलियै, बाजा नहि अबै छलै। संस्कृत अद्भुत छी महाराज। कहै छथिन संस्कृतेन सुसंपन्नम भारतम भारतमुच्यते, संस्कृतेन विना देशः केवलम चेंडीय उच्यते। कहलखिन भारत किसे कहते हैं? पूछ सके कि वहां के आज कभी हमारे देश भारत छी तो आगे पूछ सके भारत किसे कहते हैं? तो कहै छथिन संस्कृतेन सुसंपन्नम, जहां पर वेद पुराण शास्त्र इत्यादि संस्कृतों का भंडार हो, संस्कृत और संस्कृति से सुसज्जित हो, सुसंपन्न हो, ऐसे देश का नाम भारत देश है। बोले प्रेम से भारत माता की। देव भाषा छी, देवता के प्रिय छनि संस्कृत। हमर अहाँके जतेक संसार के जतेक भाषा देख रहल छी, सर्वासाम भाषा नाम जननी इति संस्कृतम, संस्कृत भाषा इति कथ्यते, सभक जननी छथिन। तैं यदि परिवार के लोक के चलेबाक रहै छै तऽ माय के बिसरि के नहि, नहि तच्छठत्वम मम भावयेथा। यदि माँ के बिसरि देबनि अहाँके अस्तित्व समाप्त भऽ जायत। यदि भारत माता छथिन ने तऽ संस्कृतो हमर सबके माते छियै, जननी छियै, भाषा के जननी छथिन। संस्कृत पढ़े वाला के लोग बुझै छै एकरा ज्ञान त्यान नहि रहे, पढ़े लिखे में नहीं बढ़िया रहे ताहि दुआरे, या तऽ गरीब रहे ताहि दुआरे संस्कृत में नाम लिखा देलकै माय बाप। एहि तरह के लोग अखनो अपना समाज में व्यक्ति के अहाँ जे कहबै अपन बच्चा के दियौ, नहीं नहीं इंजीनियर बनेबाक है। संस्कृत पढ़ के व्यक्ति आगू नहीं बैठ सके कि तिरुपति बालाजी में हमर सबके पहिलू घंटी क्लास जे होइ छलै, पहिलू क्लास सच्चिदानंद मूर्ति जी अबै छलखिन पढ़बै लए। 1.5 लाख रुपया हुनकर सैलरी रहे और हुनकर अवस्था हमर बड़का भैया जकाँ हेतै, हमर जे भाईजी छै। तऽ अहाँ बुझियौ बड़का बड़का प्रोफेसर बनि सकै छी, धर्म गुरु बनि सकै छी, कलेक्टर बनि सकै छी, प्रोफेसर बनि सकै छी, की नहि बनि सकै छी। संस्कृत कोनो सामान्य चीज नहि छी, ताहि दुआरे संस्कृत बच्चा के अवश्य पढ़ दिए। अखने सुनीता विलियम्स जी एलखिन हँ, हुनको कुशलता पूर्वक आगमन के लेल नासा में वेद पाठ होइ छलै जे ओ सकुशल आबि जाइत। और नासा जखन मिसाइल के प्रक्षेपण करै छै तऽ ओतौ पंडित के बजा के वेद वेद पाठ करबै छै। अमेरिका के संसद में वेद पाठ भऽ के सांसद के कार्यवाही प्रारंभ होइ छै। लेकिन अपना सब एहिठमा तऽ ऑर्केस्ट्रा के चस्का लागि गेल छै। ई ऑर्केस्ट्रा के जे मति आबि गेल छै समाज के भ्रष्ट करे वाला। दुर्गा पूजा करू तऽ ऑर्केस्ट्रा करब, काली पूजा करू तऽ ऑर्केस्ट्रा करब, विश्वकर्मा पूजा करू तऽ ऑर्केस्ट्रा करब, चाहे कोनो चीज करब तऽ ऑर्केस्ट्रा करब। और ओकर दुष्प्रभाव की पड़ि रहल छै समाज पर से देख रहल छी सब। हमरा अहाँके समाज विकृत किया भेलै? कियाकि हमरा अहाँ समाज के बच्चा के गीता पाठ से वंचित कऽ देल गेलै। रामायण के पाठ से वंचित, वेद पाठ से वंचित कऽ देल गेलै, जेकि बचपने से लागू होइ छलै। पहिले हमर बाबा अपन खासे 5 बाबा, हमर अपन बाबा तऽ बहुत जल्दी गत कऽ गेलखिन, तऽ जे बाबा हमर परिवार के चलेलखिन ओ SDO छलखिन चापाकल विभाग में, केसी झा, श्री कृष्ण चंद्र झा हमर बाबूजी के पढ़ेलखिन, कियाकि हमर बाबूजी 7वीं क्लास में रहे तऽ हमर बाबा गत कऽ गेलखिन। हमर चचा दादी माँ के पेटे में रहते, छोटका चचा, माने 8 महीना के बच्चा और उनकर पति गत कऽ गेलखिन, लेकिन हमर दादी माँ कहियो कनलखिन नहीं अपन स्वामी के वियोग में। कहलखिन यदि हम पुछलियन एक दिन अहाँ किया नहीं कनलिए, तो कहले यदि हम कनितहुँ तो हमर परिवार गड़बड़ा जैते, हमर बच्चा नहीं पढ़ते, सक्सेस नहीं होते, जे चलि गेलखिन तिनका हम कनि के की करितहुँ। एतेक स्ट्रांग छथिन ओ जे हमसब अखनो कुंभ में जाके हरा जाइ छी, रास्ता बिसरि जाइ छी, लेकिन ओ रास्ता हुनका सबटा मोन रहै छै। 2013 ईस्वी में कुंभ में भगदड़ भऽ गेलै अहाँके घाट पर में, हम दादी माँ के पकड़ऽ लगलियै तऽ माँ कहलै दादी माँ के छोड़ि दी, हमरा बचा, हमरा हमर माँ। हम कहलियै से किया, तऽ दादी माँ तैयो पहुँच जेथुन गाम पर में, लेकिन मैं यदि छूटतो तो मैं चलि जेतौ, कियाकि हमर माँ अहाँके एतऽ सदर भैरव स्थान में छोड़ि देबनि तऽ गाम पर नहि आबि सकै छै। हम सब 3-4 घंटा लागल खलसा में पहुँचे में, दादी माँ पहले से बैसल, एतेक हुनकर नॉलेज छै। हमरा सबके जखन कर्मकांड में किछु दिक्कत होइए तऽ दादी माँ के फोन करै छियै, कियाकि ओ बड पैघ पंडितक पुतोह रहथिन, छथिन ओ हमर परबाबा बड पैघ विद्वान। 1936 ईस्वी में गुरुकुल चलै छलै, अखनो चलै छै माओ बेहट में, ओहिमे हुनका जे छै से नौकरी भेलनि 1936 ईस्वी में, और 4 विषय से आचार्य ओहि समय के, वेद के, व्याकरण के, ज्योतिष के, आयुर्वेद के। ओहि समय में ओ भागवतो करै छलखिन और आयुर्वेद के दवाई सेहो बना के बांटै छलखिन, आ से फ्री में बांटै छलखिन। ताहि दुआरे हमर अहाँके ई हेबाक चाही जे हमर सबके समाज केना आगू बढ़ाए। विदेश में ई सर्च कयल गेलै जे भारत के व्यक्ति एते बुद्धिमान किया होइ छै, तऽ कहलखिन सर्च भेलै ओहिमे जे भारत के व्यक्ति कखनो ने कखनो संस्कृत के श्लोक जे बाजै छथि, संस्कृत जे पढ़ै छथि, ओहिसँ हुनकर brain memory power, IQ power बढ़ि जाइ छै। संस्कृत में एतेक सामर्थ्य छै, संस्कृते शब्द एहन छै जे ओहिमे पूरा उच्चारण करऽ पड़ै छै ढंग से व्यक्ति के, तैं कंठ फंसै छै लोक। हमर सबके कंठ फंसै किया? कियाकि संस्कृत में पूरा अंग अंग जे छै, एक एक इंद्री के जे छै से ओहिमे प्रयोग करऽ पड़ै छै व्यक्ति के। हमर सबके मिथिला सदैव विद्वानक धरती, और एहि संसार में अखन वर्तमान समय में एहन विद्वान नहीं भऽ सकै छथि, एहन संत नहीं भऽ सकै छथि जे पूरी पीठाधीश्वर महाराज जी सरकार शंकराचार्य भगवान जी छथि, हमर सबके आदर्श छियै। हमसब हुनकर वीडियो के सुनि सुनि के और सीख सीख के तखन जाइ छी हमसब अनेक ठाम। एहन शंकराचार्य भगवान एहि धरती पर जन्म लेलथि, धरती के सौभाग्य छै, धरती के सौभाग्य छै। और एकटा दुर्भाग्य सेहो छै एहि देश के, जे एहन संत एहन विद्वान के रहैत हुनकर उपेक्षा भऽ रहल छै। विदेश के व्यक्ति अबै छनि हुनका लग में मैथमेटिक्स, साइंस इत्यादि सबके टेक्नोलॉजी के विषय में, रिसर्च के विषय में हुनका से जानकारी लै के लेल, लेकिन अपना देश में एहन संत के ट्रेन से पठायल जाइ छै। चुटपुटिया आइ काल्हि जे महाराज ई सब लफुआ सब, एकरा सबके लेल जेट विमान अबै छै। लेकिन ई बात सत्य छै, ई बात बाद में लोग बुझते कि शंकराचार्य भगवान की चीज छथिन, ई वर्तमान समय लोग नहीं बुझते। हाँ, जे सब जिनका पर हुनकर कृपा छै, ओ सब ओहि अनमोल रत्न के ओ धारण कर रहल छथि जीवन में। तऽ हमर सबके सौभाग्य और एहन विद्वान लग में बजनाइ ओ धृष्टता छी। हमरा सबके सामने में हमर सबके दीदी उपस्थित छथि। लाइव टेलीकास्ट के माध्यम से अहाँके देखैत रहै छलहुँ हँ, बच्चा सबके इंग्लिश के माध्यम से बोर्ड पर में पढ़बैत रहै छी अहाँ फेसबुक के माध्यम से। आइ अहाँके दर्शन भेल। 2 दिन से अपना मन में कहने रहियन काल्हि खना जे एहि बेर हमर सबके सौभाग्य जे मनसा भगवती के दर्शन है, कियाकि एहि से पहले जे समय हुनकर स्थापना भेल रहनि हमसब भागवत में रही, दूर में रही, नहीं आयल भेल। तो भागवत में प्रवेश करै छी। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय श्यामा जय श्यामा श्यामा जय श्यामा श्री श्यामा। जय श्यामा जय श्यामा श्यामा जय श्यामा जय श्यामा। जय श्यामा जय जय हो। श्यामा श्यामा जय श्यामा श्री श्यामा। जय श्यामा जय श्यामा श्यामा जय श्यामा श्री श्यामा। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय श्यामा जय श्यामा श्यामा जय श्यामा श्री श्यामा। जय श्यामा जय श्यामा श्यामा जय श्यामा श्री श्यामा। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। काली काल विनाशिनी जय जय दुर्गति नाशिनी दुर्गे जय जय काली काल विनाशिनी जय जय दुर्गे दुर्गति नाशिनी जय जय। काली काल विनाशिनी जय जय दुर्गति नाशिनी दुर्गे जय जय काली काल विनाशिनी जय जय दुर्गे दुर्गति नाशिनी जय जय। उमा रमा ब्रह्माणी जय जय उमा रमा ब्रह्माणी जय जय। सीता राधा रुक्मणी जय जय। सीता राधा रुक्मिणी जय जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय श्यामा जय श्यामा श्यामा जय श्यामा श्री श्यामा। जय श्यामा जय श्यामा श्यामा जय श्यामा श्री श्यामा। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव तव शरणम। ओ साम सदा शिव साम सदा शिव साम सदा शिव तव शरणम। मनसा देवी मनसा देवी मनसा देवी तव शरणम। मनसा देवी मनसा देवी मनसा देवी तव शरणम। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय राधे जय राधे राधे जय राधे हरि श्री बोल। राधे। जय राधे जय राधे बोलिए प्रेम से श्री सदगुरुदेव भगवान की जय हो। आज के आनंद की जय। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे। श्याम नाम महाराज की जय। जय। परम आदरणीय समस्त श्रोता बंधु, भक्तिमती मातृशक्ति, जब द्रवहि दीन दयालु राघव तब साधु संगति पाइए। ठाकुर जी कहे तो की कृपा करुणा का फलस्वरूप माँ जगतजननी जगदम्बा माँ भगवती की कृपा करुणा से मानव जीवन के धन्य बनावे वाला एकमात्र साधन भागवत कथा का रसास्वादन करवाक सौभाग्य हमरा सबके प्राप्त भ रहल है। काल्हि संध्या काल सब गोटे श्रीमद् भागवत महापुराण के निर्माण कना भेलै, श्रीमद् भागवत महापुराण के प्राकट्य कना इनका माध्यम से एहि धरती पर एलखिन। व्यास जी महाराज के जखन 17 टा पुराण निर्माण कला के बादो संतोष नहीं भेलै, तऽ देवर्षि नारद जी महाराज के कृपा से श्रीमद् भागवत चतुश्लोकी प्राप्त भेलै। भागवत के विस्तार केलखिन व्यास भगवान। सूत जी महाराज सौनक जी से कहै छथिन, ब्रह्मणद्याम सरस्वत्याम आश्रम पश्चिमे तटे। ब्रह्मणद्याम भगवती सरस्वती महारानी के तट पर ब्रह्म नदी कहल जाइ छनि हुनका। आश्रम पश्चिमे तटे, पश्चिम तट पर में व्यास भगवान के आश्रम छनि। शम्याप्रास इति प्रोक्त ऋषीणाम सत्रवर्धन। व्यास भगवान के जे आश्रम छनि ओहि आश्रम के नाम छै शम्याप्रास। शम्याप्रास नामक आश्रम बैस के तस्मिन् स्वाश्रमे व्यासो बद्री संड मंडिते। बद्रीनाथ भगवान के आश्रय में नर नारायण भगवान के छत्र छाया में मां जगतजननी जगदम्बा महालक्ष्मी के आश्रय में बैस के भागवत के निर्माण केलखिन। अब व्यास भगवान सोचे छथिन भागवत के प्रचार केना हेतै। देखियो, ज्ञान और विवेक वृद्ध व्यक्ति लग में खूब बढ़िया जगह होइ छै, लेकिन जोश होइ छै जवानी व्यक्ति लग। ओ दौड़ दौड़ के चारू दिस जाके प्रचार प्रसार जे करथिन से वृद्ध व्यक्ति नहीं कऽ सकै छै। ओ आदेश कऽ सकै छथि, हुनका में जोश बढ़ि सकै छथिन, हुनका ज्ञान के संचार कऽ सकै छथि, लेकिन प्रचार प्रसार तऽ नवयुवक के करऽ पड़तै। व्यास भगवान सोचै छथि हमर अवस्था बड़ भऽ गेल, यदि हमर पुत्र सुखदेव जी रहितथि ए भागवत के बढ़िया से कम प्रचार होइतै। तो सुखदेव भगवान तो हम ब्रह्मास्मि के रट लगबैत निर्गुण निराकार के सत्ता में जाके डूबल छथि। जन्म लैत धरि परिव्राजक भऽ गेला। यम प्रव्रजंत, ए तो व्यास भगवान ब्रज धातु के प्रयोग केलखिन। जेना गम धातु होइ छै, गच्छति गच्छतः गच्छन्ति, जाता है एक, जाता है एक आदमी गच्छति, दो आदमी गच्छतः, बहुत आदमी गच्छन्ति। लेकिन गम धातु के प्रयोग होते होइ छै जतऽ व्यक्ति अगर गेल नहीं है तो एबो करते वापस। रामः विद्यालयम गच्छति तो रामः विद्यालयात आगच्छति, वो फिर वापसो एते ओतऽ से। ठीक तहिना जेना गम में नहीं छै जाना, तहिना ब्रज में सेहो होइ छै जाना। ब्रजति ब्रजतः ब्रजंती। लेकिन ब्रज धातु के प्रयोग ओते हेतै जतऽ लोग जेतै वापस नहीं हेतै तते। जतऽ ब्रज धातु लागि गेलै तो बुझियौ आदमी जे गेल से वापस नहीं आता। तऽ ताहि दुआरे व्यास भगवान कहै छथिन यम प्रव्रजंत मनुपेत, माने सुखदेव जी जे जंगल गेला से शायद वो नहीं हेता, कियाकि ओ परिव्राजक भऽ गेला। अरे पिता से ममता होइ छै बच्चा के, पिता के देखे तरी देखबै अहाँके दौड़ जाइ छै। लेकिन व्यास जी कतबो पुकार केलखिन सुखदेव जी के आबि जाओ, लेकिन नहीं एलखिन, कियाकि संसारक मोह हुनका रहबे नहीं करे। जन्मजात बैरागी रहे, हम बल धकेल बाबाजी छी। एकटा होइ छै खूब जखन चारू दिस गोरवटिया देलक तखन भगवान लग में गेलहुँ, और एकटा होइ छै गर्भजन्य संस्कार। बच्चे से देखबै एकटा संस्कार अलग होइ छै। तो बच्चे में बच्चा के संस्कार देबाक चाही, बूढ़ में नहीं। बच्चा में जे संस्कार बच्चा के दऽ देल जाइ छै ओ अक्षुण्ण रहै छै महाराज। ओ नष्ट नहि होइ छै। तो सुखदेव भगवान का आगमन भेलै, भागवत के सुखम अध्यापयामास निवृत्ति निरतम मुनि। सुखदेव जी अध्ययन कलथि। देखियो धन्य छथिन भागवत जे पिता के मन में लालसा रहनि जे हमर पुत्र आबि जैतथि। भागवत भगवान कहलखिन चिंता नहीं करू, हम हुनका इनका हालक में दऽ देब। केवल दूटा श्लोक सुनलखिन आ सुखदेव जी दौड़ल आबि गेलखिन। दुएटा श्लोक, संस्कृत के श्लोक ओ चीज छियै जे देवता के महाराज खींच लै छथिन। जखन साधक श्लोक के उच्चारण करै छथिन, पाठ करै छथिन, तऽ देवतो के मन रीझ जाइ छनि, ओ देवता आबि जाइ छथिन। आकर्षण छै संस्कृत में, अन्य भाषा में आकर्षण नहीं छै जे आकर्षण संस्कृत भाषा में छै। अहो बकीयम स्तन कालकूटम जिघांसया पायदप्य साध्वी लेभे गतिम धातृचिताम ततोन्यम कंबा दयालुम शरणम ब्रजेम। एतो ब्रज धातु प्रयोग कऽ देलखिन, ब्रजेम। भगवान के शरण में जाओ तो फिर आओ ने उनका पकड़ लिया। कहै छथिन कंबा दयालु, एहि जगत में और के एहन दयालु छै जे पूतना नाम के राक्षसी गेलखिन जहर पियावे ले भगवान के आ तिनका परम पद दऽ देलखिन धातृचिता। धात्री मने जननी, जे जननी के पदवी देबाक चाही, जे जननी के मान करबाक चाही, सम्मान करबाक चाही, भगवान ओ सम्मान पूतना के केलखिन। एहन दयालु ए जगत में और के भऽ सकै छै? भगवान शंकर लग में गेलखिन भस्मासुर और ओ बुझै छथिन जे ई हमरा से की वरदान मांगत, लेकिन आशुतोष तुम अवढर दानी, अढरन ढरन छथिन, जकरा कपार पर हाथ दिए सरकार भस्म भऽ जाय, कहलखिन ठीक छै जा। देलखिन। भगवान भक्त वत्सल हुई छथिन, भले अपना किया ने कष्ट भऽ जाए लेकिन हमर भगत के कष्ट नहीं हुए। अपना मान टले टल जाए पर भगत का मान न टलते देखा। सुखदेव जी महाराज श्रीमान परीक्षित जी के सुनेलखिन। कहिया सुनेलखिन? कहलखिन जखन महाभारत के अंत भऽ गेलै तखन। महाभारत के अंत भेला पर में राजा परीक्षित भागवत कथा के आश्रय लेलथि। तो कहलखिन महाभारत के अंत में केना हुनकर जन्म भेलनि से हमरा कहू। सूत जी महाराज कहै छथिन यदा मृधे कौरव श्रींजयानाम वीरे स्वथो वीर गतिम गतेषु मृगोदरा विद्ध गदा विमर्श भग्नोरुदंडे धृतराष्ट्र पुत्रे। महाभारत के अंतिम दिन वृकोदर भीम के गदा से पापी दुर्योधन के जांग छत बिछत भऽ गेलै, टूटि गेलै। भगवान श्री कृष्ण के इशारा केला पर दुर्योधन के जांग तोड़ि देलखिन, जे कि गदा युद्ध के नियम के विपरीत छै, लेकिन भगवान कहै छथिन पापी के मारे में कोनो नियम कानून नहीं। जखन ओ नियम कानून नहीं करत, हम क्या नियम कानून पर चली? ई वह जांग छी भीम जे जांग पर में द्रौपदी के नग्न क के एहि पर बिसबै के आदेश सभा में दुर्योधन देने रहथिन। लोग कहै छै भगवान महाभारत करा देलखिन, किया ने करेथिन भगवान महाभारत से हम पूछै छी अहाँके। यदि कुरुराज के सभा के बीच में एकटा अबला नारी द्रौपदी के चीर हरण भऽ सके तऽ रोड पर की हेतै? जे सभा में गंगा पुत्र भीष्म सनक योद्धा उपस्थित हो आ तखन द्रौपदी के चीर हरण भऽ गेलनि तऽ भगवान ई शिक्षा देलखिन समाज के, यदि भारत के महिला के संग अन्याय हेतै तो भले हमरा अवतार किया ने धारण करऽ पड़े, अवतार धारण कऽ के स्त्री के मर्यादा के रक्षा करे के लेल हम महाभारत तक करा सकै छियै। कियाकि भारत के मेरुदंड छथिन स्त्री, एहि संपूर्ण विश्व के मूल स्तंभ छथिन स्त्री। अगर नारी नहीं हो तो समाजक सृष्टि नहीं भऽ सकै। दुर्गा पूजा में तो खूब हम पूजा करै छी, लेकिन भरि साल कहै छी तू मनुख छा, तू करै की छा? घर में बैसल बैसल पुरुष सब कहै छथिन अपन अपन स्त्री के। पद्म पुराण में बात देलखिन है। एहन एहन पुरुष सबके विनाश भऽ जाइ छै। स्त्री सामान्य नहि छियै। ब्रह्मा जी सृष्टि करैत करैत थाकि गेलथि, हुनका से सृष्टि नहि भेलै जाबे शत्रुपा के जन्म नहि भेलै। मनु जी के जन्म देलखिन तऽ शत्रुपो के जन्म देबऽ पड़लनि, तखने ब्रह्मा जी के सृष्टि सफल भेलै। देवी भागवत में तऽ कहै छथिन जे भगवान के पूजा करै छथि, राधा रानी के पूजा नहीं करै छथि, हुनकर पूजा सफल नहीं छै। देवी भागवत के नवम स्कंद में पहिलुके श्लोक में गणेश जननी दुर्गा राधा लक्ष्मी सरस्वती सावित्री च सृष्टि विधो प्रकृति पंचधा स्मृता। एहि प्रकृति के चलबै के लेल 5 गो भगवती अवतार धारण कऽ के, गणेश जननी दुर्गा, पार्वती दुर्गा जी छियै, राधा लक्ष्मी सरस्वती और सावित्री, सावित्री मने गायत्री, ई मूल पंच प्रकृति छै। अगर ई नहीं रहता है तो सृष्टि के निर्माण, पालन और संहार नहीं हेतै। संहारे चापि यस्या जगदिदमखिलम क्रीडम क्रीडनम या पराख्या। देवी भागवत के मंगलाचरण करै छथिन महात्मा, सृष्टो या सर्ग रूपा जगत वन विधो पालनी या च रौद्री। वह उत्पन्न करे वाली छे, उद्भव स्थिति संहार कारणीम क्लेश हारणीम सर्व श्रेयस करीम सीताम नतो हम राम वल्लभाम। यदि जानकी जी नहीं तो राम जी बुते किछ नहीं कैल हेतै। अहाँ अद्भुत रामायण पढ़ियो। अद्भुत रामायण में अयोध्या के लोग सबके कनि अभिमान भऽ गेलै जे हमर राम रावण पर विजय प्राप्त कऽ लेला। तऽ जानकी जी कहलखिन जे कतौ हमरो कनि नाम घोसिया दियौ, कनि हमहूँ छलहुँ तखन ने। लोक सब नहि, एहिमे अहाँ की, अहाँ तऽ अशोक वाटिका के नीचा में बैसल रही, अहाँ की केलियै, अहाँ तऽ बैसल रही। कहलखिन नहीं नहीं, कनि कतौ हमरो नाम दऽ दियौ कनि। लेकिन केओ हुनकर नाम नहि देलकै। माँ जानकी जी कहलखिन तखन एकटा और रावण छै बचले अखन, जकर नाम छै लोक रावण, आ ओ पुष्कर में अहाँके तपस्या करैत रहे, 1000 मुंह वाला रावण, ई तखन 10टा वाला से भेंट भेल। तऽ चलू तखन ओकरा से युद्ध कऽ के देखो। राम जी लक्ष्मण जी सब गेलथि, संपूर्ण अयोध्या के चतुर्गणी सेना परास्त भऽ गेलै। एतऽ तक कि राम जी का बुझियो संकट आबि गेलनि, प्राण के प्राण संकट आबि गेलनि। जानकी जी के पता चललै। जानकी जी काली कराल वदना विनिष्क्रांता शिवासनी विचित्र खडवांग धरा नरमाला विभूषणा, भयंकर काली के रूप धारण कऽ के और ओहि लोक रावण के वध कऽ देलखिन हेँ। ई जे दृश्य देखलखिन सुतल सुतल राम जी, देह थर थर करऽ लगलै। जानकी जी के विकराल रूप के देख के राम जी के साहस नहीं भेलनि। राम जी 1000 नाम से जानकी जी के प्रसन्न केलखिन। अद्भुत रामायण में जानकी जी के 1000 नाम छै। ताहि दुआरे बिना जननी के एहि जगत, बिना नारी के नहीं चलि सके। यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। नारी के सम्मान हेबाक चाही। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। भीम जखन वध कऽ देलखिन तऽ अश्वत्थामा के बड़ा कष्ट भेलनि। अश्वत्थामा दुर्योधन के बदला लै के लेल सूतल अवस्था में जाके द्रौपदी के पांचों बेटा के मारि देलखिन, गर्दने काटि लेलखिन, ई बुझि के जी पांडव छिया। लेकिन पांडव के तो भगवान जमुना नदी के कात लऽ के चलि गेलखिन। द्रौपदी के चित्कार विलाप अर्जुन के साहस नहीं भेलै द्रौपदी से मुंह मिलबै। अर्जुन प्रतिज्ञा करै छै, हे पांचाली, अहाँ चिंता नहीं करू, ओहि पापी के जाबे हम मारब नहीं ताबे अपन बच्चा के तिलांजलि नहीं देब। माता शिशूनाम निधनम सुतानाम निशम्य घोरम परितप्यमाना। एकटा माय के लेल से पैघ कष्ट की हेतै जे ओकर संतान मृत पड़ल छै सामने में। अर्जुन भगवान के सहयोग से अश्वत्थामा के बंदी बना लेलखिन। तथा हृतम पशुवत पास बद्ध, दुनू गोटे में युद्ध भेलनि, ब्रह्मास्त्र के प्रयोग भेलै, लेकिन हिनका तऽ ज्ञान रहे, बंदी बना लेलखिन। अहाँके अश्वत्थामा के हाथ में डोरी बांधि देलखिन। भगवान कहलखिन अर्जुन, अहाँ तऽ अखने कनिकाल पहिले प्रतिज्ञा केलिए जे जाबे ओहि पापी के वध नहि करब ताबे अपना संतान के तिलांजलि नहि देब। आब देखै छी जकरा अहाँ ई अजमल आमिर कसाब जकाँ हाथ में डोरी बन्हैत। हाँ हाँ, ई भारत छियै ने, एतऽ आतंकवादी के पाहुन बना लेल जाइ छै और ओकरा पर करोड़ों रुपया खर्च कयल जेतै महाराज। करोड़ों के जान माल तऽ मारबे केलक, लेकिन आब ओकरा ततेक व्यवस्था कऽ देबै एतऽ तक कि ओकर वकील सेहो भेट जाइ छै। एतऽ देश के संस्कृति के नष्ट करे वाला के संरक्षण करे वाला भेट जाइ छै लोग। और यदि ओकरा दंड देल जेतै तऽ विपक्षी पार्टी सब उठि जाइ छै हल्ला करे के लेल, ये उचित नहीं है, संविधान के विरुद्ध है। ई तऽ समय बदललै हम महाराज। अपराधी सबके मोन होइ छै आब हम जेले में रही, बाहर नहीं जाए, और 5 साल और बीत दियौ, ओहिके बाद तऽ इच्छा हेतै जे भगवान से मनेतै जे हम जेले में हमर मौत भऽ जाए, बाहर नहीं निकलऽ पड़े। जाहि दिन महात्मा के सरकार आबि जेतै ताहि दिन की हेतै? समय छै एते समय। अर्जुन के दया लागि गेलै। अर्जुन कहै छथिन भगवान से जे हमर गुरु पुत्र छिया, जे गुरु जी हमरा सांगो पांग शास्त्र के अध्ययन करे लए, गुरु पुत्र के हम केना मारि दिए? एवं परीक्षिता राजन, भगवानो परीक्षे लऽ रहल छथि जे अर्जुन के दया छनि कि नहि छै, कियाकि भगवान जतऽ रहथिन तते तऽ दया रहते। दया धर्म की मूल है, धर्मस्य मूलम दया, धर्मक जड़ि दया छथिन। बंदी बना कऽ आनल गेलनि, द्रौपदी के सामने में राखि देलखिन महाराज। द्रौपदी जी देखलखिन वाम स्वभावा कृपया नाम च। द्रौपदी महारानी देखलखिन जे हमरा द्वार पर ब्राह्मण आयल छै। देखियो पापी के देखला के बादो, ओहि आतताई के देखला के बादो द्रौपदी महारानी के चित्त नहीं बदललै। जे द्रौपदी के बच्चा मरि गेलखिन हैं, ओ द्रौपदी महारानी कहै छथिन हिनकर हाथ के डोरी खोलि दियौ। भीम कहलखिन पांचाली अहाँके पांचो बेटा के मारे वाला इएह छै, इएह मारलक, आदेश करू एकरा की दंड दिए। द्रौपदी महारानी कहलखिन हिनकर हाथ के डोरी खोलि दियौ। से किया? कहलखिन मुच्यताम मुच्यताम एस ब्राह्मणो नितराम गुरु, हिनकर हाथक डोरी खोलि दियौ। ब्राह्मणो नितराम गुरु, ब्राह्मण चारू वर्णक गुरु होइ छथि। एस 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 वै साक्षात द्रोण प्रजा रूपेण वर्तते। ई अश्वत्थामा नहीं छिया, ई गुरु जी छिया, द्रोणाचार्य छिया। कियाकि पिता के मृत्यु भेला के बाद पिता के आत्मा पुत्र में प्रवेश कऽ जाइ छथिन। तऽ द्रौपदी महारानी द्रोणाचार्य के देखलखिन, हिनकर हाथक बंधन खोलि हमर जे बेटा चलि गेला ओ तो बेटा वापस नहीं एतै, दोसर के बेटा के मारि के की फायदा। एहन भक्तिमती और एहन हृदय के दयालु कृपालु छथिन द्रौपदी। धर्म संकट भऽ गेलै महाराज। आओ दू बेर भगवान के नाम कीर्तन। जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो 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 राधा रमन, रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा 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 रमन जय हो। प्यारो राधा रमन। जय जय सीतारमण। जय जय सीतारमण, जय जय सीतारमण। जय जय सीतारमण, जय जय सीतारमण। जय जय राधारमण, जय जय राधारमण। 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 जय जय राधारमण, श्री राधारमण। जय जय राधारमण, श्री राधारमण। जय राधारमण, राधारमण। जय जय राधारमण, प्यारे राधारमण। जय जय राधारमण, प्यारो राधारमण। जय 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 राधारमण, प्यारे राधारमण। जय जय सीतारमन प्यारो सीतारमन। जय जय सीतारमण, प्यारो सीतारमण। जय जय राधारमन, हरि बोल। जय राधारमण, प्यारो राधारमण। जय राधारमण, प्यारो राधारमण। जय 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 जय राधारमण, प्यारो राधारमण। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। तो द्रौपदी महारानी अश्वत्थामा के रक्षा के लिए, जिनकर 5 गो बेटा के मार दिलखिन अश्वत्थामा, और वे अश्वत्थामा के रक्षा के लिए। अब बड़ा धर्म संकट से महाराज, अर्जुन के प्रतिज्ञा छे, हमरा अहाँ जकाँ तो प्रतिज्ञा नहीं रहे, सामान्य व्यक्ति तो नहीं छथिन। अब अर्जुन के प्रतिज्ञा छनि जे बिना मारने तिलांजलि नहीं देव, और इमर द्रौपदी कहै छथिन मारू नहीं, केना काज चलतै? तो भगवान कहलखिन ब्रह्म बंधुर न हंतव्य आतताई वधारण मय वो भय मामनातम परिपाहि अनुशासनम। भगवान कहलखिन देखियो धर्मशास्त्र में हम दूटा बात कहलियै, दूटा बात की? तो कहलखिन यदि ब्राह्मण कतबो अपराधी भऽ जाए तो मृत्यु दंड हुनका नहीं देबाक चाही, और आतताई कियो हुए, कोनो जाति के हुए, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र की, ओकरा छोड़बाक नहीं चाही। अर्जुन कहलखिन सरकार अहाँ एक तरह के बात बजियो, ब्राह्मण के मृत्यु दंड नहीं देबाक चाही, आतताई के छोड़बाक नहीं चाही, की बात भेलै? राधे राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे, राधे राधे राधे। ई बेसी भऽ गेल, बड़ा कनि कम गो, बड़ा कनि कम गो। राधे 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 राधे। डीडी थ्री छियै, सेकंड वॉल्यूम के बढ़ाउ तऽ फर्स्ट वॉल्यूम कम करू। राधे राधे राधे। हाँ, फर्स्ट वॉल्यूम कम करू हल्का। राधे राधे, जय श्री राधे राधे। ठीक है, खाली बड़ा दे बस। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। तो ब्रह्म बंधुर न हंतव्य आतताई वधार्हण मय बो भय मामना तम परिपाह्य अनुशासनम। की करबाक चाही? कहलखिन धर्मशास्त्र ई बात कहै छथिन, ब्राह्मण के किया नहि मृत्यु दंड? ब्राह्मण के एहि दुआरे मृत्यु दंड नहि जे ब्राह्मण उच्च कुल में जन्म लेने छै, अग्र जन्मा कहल जाइ छनि हुनका, सबसे पहिले हुनके जन्म भेलै। और यदि ब्राह्मण जन्म लऽ के, ब्राह्मण कुल में जन्म लऽ के यदि पाप हो तऽ एहन व्यक्ति के मौत देला से थोड़े प्रायश्चित हेतै। मौत तऽ महाराज चट मंगनी पट बियाह, कखन मौत भेलै कखन की भेलै से बुझबो नहि करतै, 5 मिनट के खेला छी। एहन व्यक्ति के एहन दंड दियौ जे पूरा समाज के शिक्षा भेटो। यदि ब्राह्मण से अपराध भऽ जाइ छलै हैं तऽ हुनका समाज से बहिष्कृत कऽ देल जाइ छलै, समाज से हुनका अन्न जल नहि प्राप्त होइ छलनि, दर दर के ठोकर खाइ छलथि, तखन हुनका महाराज भगवान से भीख मांगे छलखिन हमर मौत भऽ जाय, लेकिन मौत नहि होइत रहै छै ओहि कालमे। तहन ओ ब्राह्मण सोचै छथिन जे एहन अपराध नहि करबाक चाही, और हुनका देख के दोसरो व्यक्ति के शिक्षा भेटै छनि एहन पाप नहि कर। अश्वत्थामा की कयल गेलनि? समाज से बहिष्कृत कऽ देल गेलनि, माथा से मणि निकालि गेल गेलनि, भगवान श्राप दऽ देलखिन तोहर मौत नहि हो। आइ अश्वत्थामा के दुर्गति भऽ रहल छै, ओ घाव पूरा माथा मे ओहिना छै, ओ घाव ठीक नहि भेलै, घाव से पस निकलैत रहै छनि, खून निकलैत रहै छनि, और ओ दर दर के ठोकर अखनो खा रहल छथि। अश्वत्थामा की बात बड़ा खराब लगलनि। अश्वत्थामा ब्रह्मास्त्र चला देलखिन। पांडव के जे अंश अंतिम वंश धरोहर छनि, ओहि वंश बीज पर मे अभिमन्यु के पत्नी उत्तरा महारानी, जिनका कोख में अंतिम बच्चा छै वंश के, जिनकर नाम परीक्षित छियै, ओहि कोख पर में चला देलखिन ब्रह्मास्त्र जे हमर जे अपमान केलक एकर वंश के निर्वंश कऽ देबै हम। भयंकर ब्रह्मास्त्र चला देलखिन उत्तरा महारानी के कोख पर में। ओ महाराज कष्ट से व्याकुल भेल भगवान के शरण में एलखिन। पाहि पाहि महायोगिन देव देव जगतपते, नान्यम त्वद्भयं पश्ये यत्र मृत्यु परस्परम। भगवान के चरण पकड़ के काना लगलखिन उतरा, हे नाथ, हमर स्वामी अभिमन्यु के मृत्यु के बाद हमर तो मौत भ गेल रहे, लेकिन हमरा पेट में जे बच्चा रहे ते व्यास भगवान कहले जे अहाँ सती नहीं भ सकै छी। पहिलुका परंपरा रहे ने, पति के मृत्यु के बाद स्त्री सेहो सती भ जाइ छलखिन। राजा राम मोहन राय के द्वारा नियम के बदलल गेल, लेकिन सती के नहीं भ सकै छै? जिनकर बेटा अतिरथी छथिन, महायोद्धा छथिन, ओ सती नहीं भ सकै छै, और जिनका पेट में बच्चा छनि ओहो सती नहीं भ सकै छै। न दहेद गर्भणी नारी, गरुड़ पुराण में देलखिन है, अगर पेट में बच्चा हो नारी सती नहीं भ सके। यदि पेट में बच्चा हो और यदि कहीं स्त्री के मौत भ गेलै हैं तो बच्चा सहित ओकरा अग्नि संस्कार नहीं भ सके। ओकर पेट में से बच्चा निकालि दियौ, चाहे ऑपरेशन किया नहीं करऽ पड़े। यदि माय के मौत भ गेलै, बच्चो मरि गेलै पेट में, तो पेट के चीर के बच्चा के निकालि के, कियाकि सप्तविंशति मासजम 27 महीना तक के बच्चा के देह में आगि नहीं लगायल जाइ छै। 27 महीना तक के बच्चा के यदि मौत भ गेलै तो ओकरा माटि में गाड़ल जाइ छै। उत्तरा महारानी कहलखिन, हे श्याम सुंदर कन्हैया, हमरा अपन मृत्यु के डर नहीं है, हमरा तो कष्ट है बात कहे जे वंश बीज के रक्षा करे हम अपन प्राण के रखने छी, ओ वंशे यदि नहीं रहते तखन हमरा रह के की है? और जे वंश के रक्षा करे के लेल अहाँ 18 दिन तक युद्ध केलहुँ, अहाँ रथ के चलेलहुँ, ड्राइवर बनि गेलहुँ, यदि वंशी नहीं बचते तो लोग कहते देखियो पांडव तो भगवानक भक्त रहे तहियो वंश नहीं बचले, तो ई कलंक अहीं के लागत, ई कलंक हमरा सबके नहीं लागत। ताहि दुआरे हे श्याम सुंदर कन्हैया, हमर भले मौत भऽ जाय, हमर बच्चा के रक्षा करू। भगवान के दया लागि गेलनि, भगवान गर्भ में प्रवेश कऽ के और गर्भस्थ शिशु के रक्षा केलखिन। भगवान भगवान ओ परीक्षित के रक्षा केलखिन। कना रक्षा केलखिन? चक्र सुदर्शन से ब्रह्मास्त्र के शांत कऽ देलखिन। लेकिन यदि महाभारत पढ़बै ने तो महाभारत में छै जे परीक्षित तऽ मुइल जन्म लेला। महाभारत भागवत में अंतर छै। महाभारत में कहै छथिन जखन भगवान एलखिन हैं तो उत्तरा कनित रहथिन, सुभद्रा कनित रहथिन, द्रौपदी कुंती कनित रहथिन, हमर वंश तऽ निर्वंश भऽ गेल और बच्चा मुइल जन्म लेलकै महाराज। तो भगवान ओकरा छाती पर हाथ राखि के और कहलखिन यदि एहि संसार में हमरा केवल अपन भक्ते टा प्रिय है, यदि हम अर्जुन से बड प्रेम करै छी तो ई बच्चा जीवित भऽ जाओ। और परीक्षित जीवित भऽ गेला, मने मुइल बच्चा के भगवान जीवित कऽ देलखिन। कियाकि भगवानक प्रतिज्ञा छै नौ में भक्त प्रणश्यति, मेरे भगत का विनाश नहीं होगा। वाल्मीकि रामायण में भगवान कहै छथिन सकृत प्रपन्नाय तवास्मीति च याचते अभयम सर्वभूतेभ्यो ददामि तद्व्रतम मम। अहूँ सब व्रत करै छियै ने? व्रत करै छियै ने? अखन भागवतक व्रत चलि रहल है। भगवान सेहो व्रत करै छथिन। हमहूँ अहाँ व्रत करै छी जाहिमे फलाहार तकै छी हम अहाँ। फलाहार अखन तक नहि भेलो। आ भगवान सेहो व्रत करै छथिन, लेकिन ओ भगवान खा पी के व्रत करै छथिन। भगवान खा पी के व्रत क्या करै छथिन? पता नहि कोन भगत कतऽ से चिकैर देत, कखन दौरा पड़त। तऽ भगवान की व्रत करै छथिन? तऽ भगवान व्रत, भगवान के एकेटा व्रत छनि जे एक बेर जे हमरा कहि देत जे हम अहाँके छी, ओकरा जाके भगवान हृदय से लगा लै छथिन, ओकर रक्षा करै छथिन। सकृत एव प्रपन्नाय, सकृत मने एक बार अगर कोई कह दे कि हे गोविंद हम तो आपके हैं, गोविंद मेरो है गोपाल मेरो है, हृदय से जे भगवान के जाके कह दै छनि हे ठाकुर जी हम अहाँके छी, लेकिन बस विपैते टा मने, आ जखन सुख भऽ जाय तखन बर के कही हम अहाँके छी, कनिया के कही हम अहाँके छी, अहीं तऽ हमर मालिक छी, अहाँ बिना हमर कियो नहि, अगर तुम मिल जाओ जमाना छोड़ देंगे हम, और तुम्हें पाकर जमाने भर से रिश्ता तोड़ लेंगे। लोग कहै छै ने, तऽ भगवान कहै छथिन तहन ठीक छै भाई, तहन उम्हरे रह। लेकिन भक्ति के सिद्धांत छै सकृत दे प्रपन्नाय, एक बेर जे आर्त भाव से हमरा कहि दैया जे हम अहाँके छी, भगवान एहन भगत के कखनो नहि छोड़ै छथिन। तऽ भगवान परीक्षित के रक्षा केलखिन। आब तऽ महाराज कुंती महारानी कानऽ लगलखिन। कुंती महारानी भगवान के चरण पकड़ लेलखिन। कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोप कुमाराय गोविंदाय नमो नमः। कृष्णाय वासुदेवाय, हे श्री कृष्ण अहाँके प्रणाम, हे वसुदेव नंदन अहाँके प्रणाम, हे देवकी नंदन अहाँके प्रणाम, हे नंद नंदन यशोदानंदन अहाँके प्रणाम। भगवान कहलखिन दीदी आइ तऽ अहाँ गजब कऽ रहल छी, अपन भाय के बेटा के कतौ लोग एना पैर पकड़े? अहाँके जे भैया वसुदेव जी छथि तिनकर हम बेटा छी कृष्ण, हम तऽ अर्जुन के सार छी, सुभद्रा के भैया हैं, आ तखन अहाँ हमरा जे छै से चरण पकड़ि रहल छी। अहाँके कोन एंगल से हम भगवान लगै छी से कहू तऽ हमरा। जन्म भेल तऽ भागल भागल गोकुल चलि गेलहुँ, 11 साल के भेलहुँ तऽ भागल भागल मथुरा गेलहुँ, और जाकि मथुरा नगरी में 14 साल रहलहुँ तऽ भागल भागल फेर जरासंध के डर से द्वारका चलि गेलहुँ। कखनो शिशुपाल रवारलक, कखनो जयद्रथ रवारलक, कखनो दुर्योधन गायर पढ़ि देलक, कखनो गाय चरेलहुँ, कखनो ग्वालिन के डर से माखन खेलहुँ, यशोदा मैया लाठी लऽ कऽ दौड़ै छलहुँ तऽ कनै छलहुँ, और अहाँ हमरा भगवान कहि रहल छी। कुंती महारानी कहलखिन ई सब बात सबटा सत्य छै, लेकिन हम जे कहि रहल छी सेहो सत्य छै, और यदि सत्य नहि छै तऽ अहाँ हमरा कहि दिअ जे हमर बात गलत छै। नमः पंकजनाभाय नमः पंकजमालिने नमः पंकजनेत्राय नमः पंकजांघ्रये। यदि हमर बात असत्य छै तऽ हमरा कहू तऽ अहाँके नाभि में जे कमल पुष्प प्रकट होइए ताहि पर ब्रह्मा जी प्रकट होइ छथिन ने? अहीं के त्रिगुणमय शक्ति से ब्रह्मा विष्णु महेश शासन करै छथि ने? अहीं पूरा दुनिया के बनबै छियै ने? सा देव की सर्व जगन निवास, अहीं जगन्नाथ छियै ने? यथा ऋषिकेश खलेन देवकी कंसेन रुद्धात चिरम सुचार पिता। कंस के अत्याचार से जखन देवकी मैया पुकार कले तो अष्टम पुत्र के रूप में आबि कहा कंस के वध के लिए कि नहीं? तो भगवान सब किछु कह सकै छथि, लेकिन भगवान झूठ नहीं बाजि सकै छथि। भगवान सब किछु कह सकै छथि, लेकिन भगवान झूठ नहीं ई भगवान के व्यवस्था छै, भगवान चाहियो के झूठ नहीं बाजि सकै छथि, कियाकि झूठ बजेबे नहीं करते हैं। से किया यो? कियाकि भगवान के मुँहे व्याकरण छियै। वेद के जे 6टा अंग छै ने, शिक्षा, कल्प, निरुक्त, छंद, व्याकरण, ज्योतिष ई भगवान के अंग छियनि। मुखम व्याकरणम स्मृतम, भगवान के मुहे व्याकरण छियनि। व्याकरण कखनो अशुद्ध नहीं बाजि सकैए। यदि वास्तविक में व्याकरण हेतै तऽ अशुद्ध बजतै, कियाकि व्याकरण तऽ व्याकरण छियै भाई। हमरा अहाँके बचपन में गुरुजी पढ़ेने हेता अ, ई, आ, ई दीर्घ ई, ह्रस्व उ, दीर्घ उ। लेकिन जखन व्याकरण पढ़बै तऽ व्याकरण कहै छै अ इति अष्टादशानाम भेदा। जे बचपन में एना उंगली दऽ के सिलेट पर में गुरुजी अ लिखेने सिखेलथि, व्याकरण शास्त्र कहै छै एकटा अ होइ छै 18 प्रकार के। अ इति अष्टादशानाम भेदा, व्याकरण शास्त्र 18 प्रकार के अ लिख सकैए। व्याकरण कते व्याकरण सुदृढ़ छै। और तो और छोड़ि दियौ महाराज, तत्सम तद्भव शब्द रूप के यदि व्याकरण शास्त्र कहै जे हम नहि बाजऽ देबो ककरो, हमर छियौ, तऽ संपूर्ण संसार के एकोटा भाषा बजले नहि हेतै। संसार में कते भाषा छै, कतेक वर्ड छै, हमरा देखाउ ने। एबीसीडी पढ़बै छियै ने बच्चा के, ए बी सी डी, बौआ सीख एबीसीडी। एबीसीडी में कतेक अक्षर छै यौ? 26 टा, बेसी छै, हमरा याद ताद नहीं है। लेकिन व्याकरण शास्त्र के अनुसारे यदि अक्षर के ज्ञान करायल जेतै लघु सिद्धांत कमदियो के अनुसारे, तऽ करोड़ से ऊपर महाराज वर्ण भरे छै। 57 टा वर्ण छै, सामान्य वर्ण 57 टा। और ओकरा जहन बनबैत चलियौ तऽ बनबैत चलियौ तऽ करोड़ों से ऊपर वर्ण के निर्माण भऽ जाइ छै। यदि संस्कृत व्याकरण कहो जे हम अपन भाषा नहि देबो तोरा, एहि संसार में ककरो भाषा बाजले नहि हेतै। मातृ शब्द से मदर शब्द के निर्माण भेलै, भ्रातृ शब्द से ब्रदर शब्द के निर्माण भेलै, पितृ शब्द से फादर शब्द के निर्माण भेलै, मातृ से मदर शब्द के निर्माण भेलै महाराज। ताहि दुआरे एहि संसार में ककरो सामर्थ्य नहि छै। कुंती महारानी कहै छथिन अहाँ भगवान छी। माया जवनिका छन्नम, अहाँ अपन माया के पर्दा में तना के अपना आप के ढकि लेने रहै छी, लोक अहाँके नहि चिन्ह पाबै। जेना सामने में अखन एतऽ पर्दा लगा देल जाओ, हम अहाँ एक दोसर नहि ने देख सकै छियै। भगवान हृदय में छथि, एतऽ एतेक मोटगर के महाराज ई चमड़ा मांस छै देल, केना देखेतै? देखेतै? माया हमर अहाँके आँखि के आन्हर कऽ देने। जखन अर्जुन के अपना नेत्र से भगवान के दर्शन नहीं कयल भेलनि, तऽ हमरा अहाँके कतऽ से हैत? हमरा हम सामर्थ्य है जे लाइट दिस कनी ताकि के देखाउ तऽ 10 मिनट सामर्थ्य होइत? मर्द हो तो दिखा दो। ई जे सामने में लाइट लागल छै, हम सब नहीं तकै छी, तैयो हमर सबके आँखि खराब भऽ गेलै, चश्मा दऽ देने है डॉक्टर साहब। लेकिन आब की करब, आदत तऽ अछि नहि। ओ चश्मा जे पहिरै छी तऽ भरिगर लगैत रहै, तैं उतारि कऽ राखि देने छी, नहि तऽ ई आँखि गड़बड़ भऽ गेलै ई लाइट सब दुआरे। तऽ नहि तकै छी उम्हर तखन, आ यदि कहीं ताकि देलियै तऽ सामर्थ्य है हमरा अहाँके सूर्य भगवान दिस ताकि सकै छी 10 मिनट? नहि कऽ सकै छी। छठि में पोखरि में 24 घंटा लोग ठाढ़ भऽ सकैए, लेकिन अगर कहते 10 मिनट ताकि के देखो भगवान दिस, सूर्य दिस, तऽ नहि ताकल हेतै। आ भगवान के तऽ कोटि सूर्य समप्रभ, भगवान के जे मुख के कांति छनि से करोड़ों सूर्य के समान छनि। हमरा के बर्दाश्त है? दर्शन कैल है? नहीं कैल है। तो भगवान के जखन कृपा है छनि तऽ भगवान अत्यंत सरल बनि के आबि जाइ छथि। हे श्याम सुंदर कन्हैया, हमर कते भाग्य देखियो, देवकी महारानी कते कष्ट भेलनि, लेकिन अहाँ हुनका 11 साल तक जेल में रह पड़ल, अहाँ नहीं एलिए, अहाँ तऽ नंद बाबा के ठमा चलि गेलिए। लेकिन हमर जीवन में जखन जखन कष्ट भेल तखन तखन अहाँ हमरा लगमे एबै। हमर स्वामी मरि गेलथि, अहाँ हमरा छोड़लहुँ। हमर पुत्र विपत्ति में, हमर बेटा भीम के जहर खुआ देल गेल, लेकिन अहाँ नहीं छोड़लहुँ हमरा। अकासुर बकासुर एहन राक्षस, लेकिन अहाँ नहीं छोड़लहुँ। ओतबी नहीं, हमर पुतोह द्रौपदी के बीच सभा में चीर हरण होइत रहे, लेकिन अहाँ नहीं छोड़लहुँ। नारी बीच सारी है कि सारी बीच नारी है कि नारी ही की नारी है कि सारी ही की सारी है। अहाँ सारी के ढेर लगा दिलियै, दुशासन के भुजा थाकि गेलै, लेकिन हमर पुतोह के बेइज्जती नहीं भेल। ओतबी नहि, जखन भयंकर संग्राम महाभारत प्रकट भऽ गेल, हमर बच्चा सबके अहाँ नहि छोड़। और अखन देखियो जे हमर वंश तऽ मरि, हमर तऽ वंश नाश भऽ गेल रहै, लेकिन हमरा आँखिक सामने मे आबि कऽ अहाँ चक्र सुदर्शन लऽ कऽ और कहै छै, लोक विद्वान कहै छै जे भगवान थोड़े जन्मै छथिन, भगवान अवतार होइ छै। जन्म ककरा कहै छै, अवतार ककरा कहै छै, कनि आबि कऽ हमरा बुझाउ तऽ कनिया। व्याकरण शास्त्र के हिसाब से जन्म ककरा कहै छै और अवतार ककरा कहै छै? अवतरत इति अवतार, जो ऊपर से नीचे आता है उसे अवतार कहते हैं। हरेक जीवात्मा ऊपरे से नीचा आबै छै, नीचा से ऊपर नहीं जाइ छै। ई जे आत्मा छै से परमात्मे लग से एथिन यौ, हम अहाँ ऊपरे से नहि आयल छियै। ताहि दुआरे मनुष्य ऊर्ध्वगामी होइ छै। मनुष्य के जखन प्राण छूटै छै तऽ ऊपर में विदा होइ छै, और अन्य जीव के प्राण एना नहि जाइ छै, ओकर संसारे में घूमैत रहै छै, फेर से जन्म लऽ लेते ओ। पुनरपि जननम पुनरपि मरणम, अखर मरले मच्छर फेर कनी काल में जन्म भऽ जेतै ओकर। लेकिन जखन मनुष्य के मौत होइ छै ने, ओ आत्मा परमात्मा में जाके विलीन भऽ जाइ छै, और फेर जखन महाराज भगवान के आदेश हेतनि तऽ ऊपर से नीचा एतै। भगवान ई सिद्ध कऽ देलखिन जे हम माँ के कोख में जाइ छी। भगवान सबके देखैत उत्तरा के पेट में प्रवेश केलखिन। अब पेट में भगवान जाके बच्चा के बचेलखिन, तो भगवान पेट में गेलखिन कि नहीं गेलखिन? हे श्याम सुंदर कन्हैया, हमरा पर अहिना कृपा केने रहियो अहाँ। भगवान के मूड़ी नीचा भऽ गेलै, कियाकि भगवान जखन पकड़ा जाइ छै तखन भगवान के बड़ संकोच भऽ जाइ छै। भगवान में बहुत रास गुण छनि, ताहिमे भगवान में एकटा और गुण छनि, भगवान के बड़ लाज होइ छै। भगवान के जखन केओ प्रशंसा करऽ लगै छनि तऽ भगवान मूड़ी के नीचा कऽ लै छथिन, कियाकि अपन पुण्य सुनला से, अपन प्रशंसा सुनला से पुण्य नष्ट भऽ जाइ छै। ओहि कला में खूब आनंदित भऽ कऽ छाती के चोटगर नहि कऽ लेबाक चाही, देखियौ हमर प्रशंसा कऽ रहल छै। आइ काल्हि प्रशंसा के लेल लोग भूखल रहै छै। अगर केओ प्रशंसा करे तऽ मूड़ी के झुका ली, देखियौ कऽ रहल छथिन भगवान सबटा, प्रशंसा हमर भऽ रहल छै। सब ही नचावत राम गोसाई, हरेक चीज ओ कऽ रहल छथिन, लेकिन प्रशंसा हमर भऽ रहल छै। ओहि कला मे व्यक्ति के संकोच हेबाक छै। प्रशंसा सुनि के यदि मोन ऊपर भऽ गेल सबटा पुण्य नष्ट भऽ जायत। और अगर केओ निंदा कऽ रहल है और ओकरा खूब हंसी खुशी सहन कऽ लेलहुँ, अहाँके पुण्य बढ़ि जायत। ओहि कला मे यदि कष्ट हैत तऽ अहाँके पुण्य नष्ट भऽ जायत। निंदक नहीं राखी आंगन कुटी छवा। भगवान कहलखिन हे दीदी, सबके हम सब किछु देलियै, लेकिन अहाँके आइ तक किछु नहि देलहुँ। हमरा से लोग तऽ दिन राति मांगिते रहैए, लेकिन अहाँ हमरा से कहियो किछु नहि मंगलहुँ। ताहि दुआरे हमर इच्छा है जे अहाँ हमरा से किछु मांगि लिअ। कुंती के मोन गदगद भऽ गेलनि जे चलू आइ भगवान तऽ कम से कम किछु देता। भगवान से की मंगलखिन कुंती महारानी? विपदा संतु नः सस्वत तत्र तत्र जगद्गुरो भवतो दर्शनम यत्स्या अपुनर्भव दर्शन। हे श्याम सुंदर कन्हैया, हे जगत गुरु, यदि हमरा पर प्रसन्न छी तऽ हमरा जीवन में अहिना डेग डेग पर विपैत भेटैत रहे, यह वरदान दिया हमरा। हमरा जीवन में हजारों दुख भेटे, हजारों विपत्ति भेटे, एक डेग उठाबी हजारों विपत्ति देह पर आबि जाए। भगवान कहलखिन दीदी बकलेल तकलेल भऽ गेलियै है की? ये तऽ दिन राति लोग सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तनका, कतबो दही खट्टा वाला खा लिए सर्दी नहीं होए, कतबो बसिया खा लिए तेल मसाला खूब दऽ के बीपी नहीं बढ़े, कतबो होटल में जाके खाए बातरस नहीं पकड़े, नाना तरह कुकर्म करी लेकिन कष्ट नहीं हुए। या तो लोग मनबैत रहे छै, लोग मनबै छियै ने हम भगवान से? खेलिए अपना मोन से। पेट में दर्द भेलै तऽ भगवान पेट में दर्द किया करा देलौ, खेलिए अपने से। आ खाय कला में हाथ पैर छोड़ि देलिए, जतेक मोन भेल से ओवरलोड कऽ देलिए ट्रक जकाँ। आ जखन किछु भेलै तऽ भगवाने करा देलक। लेकिन कुंती महारानी कहै छथिन हमरा जीवन में हजारों विपत्ति भेटैत रहे। भगवान कहलखिन विपत्ति लऽ कऽ की करबै अहाँ? कहलखिन विपत्तिये में तऽ भगवान अहाँके याद अबै छै। अरे विपत्तिये में तऽ धर्म होइ छै। हमरा अहाँके जखन कोठा नहि रहैया, हमरा अहाँके घर नहि रहैया, हमरा अहाँके पलंग नहि रहैया, गाड़ी नहि रहैया, सुन्दर कपड़ा नहि रहैया, तऽ भगवान लगमे जाइ छियनि कहै लए सरकार हमरो घर दिअ, भगवान हमरो गाड़ी दिअ। लेकिन जखन भगवान दऽ दै छथिन तऽ सबसँ पहिले भगवाने के लोग छोड़ि दै छै। आ ओहि आदमी के जाके कहियो तऽ लोग कहत की कहू, ततेक रास पसार भऽ गेलै ने, झाड़ुए लगबैत लगबैत दिन बीत जाइए, गाड़िए सबके पोछैत पोछैत, घर में ताले मारैत मारैत, बेटा पुतोह तऽ चलि गेल छै छोड़ि कऽ, हमरे ओगरऽ पड़ैए, समय कहाँ बचै छै। देखबै 2 बजे में नहायत आ 2टा अड़हुल फूल रौद में तोड़ने जाके भगवती के गरम गरम साटि दै छै, और कनिक पत्ता पर में चीनी, और डिब्बा में चीनी रहै छै, सबसे सस्ता प्रसादी चीनी। जो एकटा में यदि अहगर से दो जे कम से कम 1 कप चाइयो बनते तो से नहीं, एतनी एतनी भगवान भगवती के वो 5 ठाम पात पर में, आ 1 घंटा के बाद जाओ तो पर देखबै 20 टा नोथारी चुट्टी बैसल, नहीं अपने खेलो नहीं भगवती खेले, खेलक के तो चुट्टी। आ तखन ओकरा एक बेर पोछा मारि देलहुँ तऽ 20-25 टा ओ अतिथि अभ्यागत मरि गेलै। जतेक धर्म नहि ताहिसँ बेसी लोग पाप कऽ लै छै। लेकिन कुंती महारानी कहै छथिन जे दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न को, जौ सुख में सुमिरन करे तो दुख काहे को हो। हमरा दुख दिया, कियाकि दुखे में अहाँके नाम लेल जाइ छै, दुखे में याद अबै छै। दुखों से अगर चोट खाई न होती तो कन्हैया तेरे द्वार आई न होती। यदि जीवन में ककरो दुख नहीं हेतै तो मंदिर जतै, मंदिर के जाइ छै महाराज, जै जीवन में बुझै छै किछु कमी है तै जाइ छै। यहाँ तऽ जाके देखियौ बड़का बड़का अभिमानी व्यक्ति सबके, ओकरा से हम परिपूर्ण भऽ गेलहुँ, किया जा मंदिर? ओ अहाँके कहत हम पाप नहि करै छी तैं हम नहि जाइ छी। पाप तऽ केना के होइ छै लोकके पतो नहि चलै। तैं बलिहारी बा दुख की जो पल पल नाम जपा। हम दिन राति भगवान से सुख मांगे छियै ने, सुख भेटत जरूर लेकिन भगवान दूर चलि जेता। यदि जीवन में कष्ट भेट रहल है, दुख भेट रहल है, तो बुझियो भगवान हमरा पर कृपा केने छै। कियाकि परीक्षा वह विद्यार्थी कहै छै जे बढ़िया विद्यार्थी हो। टाइट परीक्षा ककर होइ छै? जे बढ़िया एग्जाम होइ छै, यूपीएससी हेतै, बीपीएससी हेतै, सीए के एग्जाम हेतै, तऽ टाइट हेतै भाई। ओ तऽ नहि हेतै जे बाबू लिअ लिख दी लिख दियौ, जेना ओ स्कूलमे अहाँ कहै छियै चौथा पचमा नवमा आठमामे बौआ लिख ले देख कऽ, नहि कहै छथिन बढ़िया रिजल्ट हेतै। हमर बहुतो मित्र सबके नौकरी भेलै ने, अखन कनि दिन पहिले मैट्रिक कॉपी जांच होइत रहै महाराज, हुनका पुछलियनि जे की नंबर तमर दै छियै कि नहि बढ़िया से? कहले नहि ऊपरे से ऑर्डर छै जे 80 से कम नंबर नहि दऽ सकै छी। बात बुझि गेलियै? हमरा कहल है जे ऊपरे से ऑर्डर है 80 से कम नहि दऽ सकै छी। कहलियै तहन तऽ मोन है हम सब एक बार और मैट्रिक दऽ दैतियै। अपना सब टाइम में जखन हम पास भेलहुँ तऽ हम कहलियै सब पास भऽ सकैए, तेहने विद्यार्थी रही हम सब। तऽ मोन भेल जे तखन एक बेर और फेर से जमाना के एग्जाम रहे भाई, तऽ कहलखिन एग्जाम ओकरे लेल जाइ छै जे महाराज बढ़िया विद्यार्थी रहै छै, तकरे टाइट परीक्षा 5टा गार्ड रहल लग में मस्त इंटरव्यू होइ छै। लेकिन जे सामान्य बच्चा रहल तऽ कहै छै छोड़ि धकरा लिखऽ धा, ई कहुना के पास कऽ जेतै। तऽ जीवनमे अगर विपत्ति आय तऽ अहाँ बुझियौ जे भगवान अहाँके नीक जानि कऽ अहाँके परीक्षा लऽ रहल छथि। अहाँके जीवनमे तऽ बहुत रास विपत्ति अबैवला रहै, लेकिन भगवान अहाँके कम दऽ रहल छथि। अखन जकरा दऽ देबै ने विपत्ति, ई सहन कऽ लेतै, सुखमे विपत्ति सहन नहि कयल होइ छै। हमर आशुतोष जी के जजमान छथिन एकटा मधुबनीमे, बड़ा भयंकर महाराज, खरबपति अरबपति करोड़पति रहती, धीरे धीरे घटैत घटैत आब कथी छथिन से नहि कहब, चयपति वाला बात भऽ गेलै। लेकिन तात्पर्य की, एकटा समय रहे जे हुनका भगवान पर विश्वास नहीं रहे, आब हरदम भगवाने पर विश्वास रहे। तो जखन भगवान देखै छथिन एकरा अखन सहन कयल भऽ जेतै तऽ विपत्ति दै छथिन, लेकिन जखन अहाँके सुख रहत तखन जे कोनो घटना होइ छै तऽ हार्ट अटैक कऽ जेतै कि नहि कऽ जेतै? ताहि दुआरे कुंती महारानी कहै छथिन हमरा तऽ केवल विपत्ति चाही। भगवान विपत्ति केना देथिन? भगवान लगमे तऽ सब किछु छनि, विपत्ति तऽ छनि नहि। भगवान सब किछु दऽ सकै छथि लेकिन विपत्ति नहि दऽ सकै छथि। सूर्य भगवान के जे कहबनि जे हमरा अन्हार कऽ दिअ घरमे, तऽ हुनका बुते सामर्थ्य छनि अन्हार करैके? छनि यौ? अहाँ जे कहबनि सूर्य भगवान के जे कनि हमरा घरमे अन्हार कऽ दियौ, तऽ ओ कहता सब किछु कऽ सकै छी, अन्हार नहि। कियाकि तुलसी कबहु की रहि सके रवि रजनी एक ठाम। और अहाँ राति के जे कहबै जे अहाँ हमरा इजोत कऽ दिअ, तऽ ओकरा सामर्थ्य नहि छै जे इजोत कऽ दे। तहिना भगवान ककरो दुख नहि दै छथिन। तखन दुख भेटै छै केना व्यक्तिके? कहलखिन अपन कैल कर्म के द्वारा व्यक्ति के सुख और दुख के प्राप्ति होइ छै। गोस्वामी बा रामचरित मानस में कहै छथिन, काहू न को सुख दुख कर दाता, काहू न को सुख दुख कर दाता, निज कृत कर्म भोग सब दाता, निज कृत कर्म भोग सब दाता, काहू न को सुख दुख कर दाता, काहू न को सुख सुख कर दाता, काहू न को सुख दुख कर दाता, काहू न को सुख दुख कर दाता, निज कृत कर्म भोग सब भ्राता, निज कृत कर्म भोग सब भ्राता, निज कृत कर्म भोग सब भ्राता, निज कृत कर्म भोग सब भ्राता। मोह निशा सब सोवनिहारा, देखहि सपन अनेक प्रकारा, मोह निशा सब सोवनिहारा, देखहि सपन सतोत निदारा, कर्म प्रधान विश्व करि राखा, जो जस करहि सो तस फल चाखा, कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करहि सो तस फल चाखा, कर्म प्रधान विश्व करि राखा, कर्म प्रधान विश्व करि राखा, जो जस करहि सो तस फल चाखा, जो जस करहि सो तस फल चाखा, जो जस करहि अवश्यमेव भोक्तव्यम कृतम कर्म शुभाशुभम ना भुंक्तम चीयते कर्म कल्प कोटि शतैरपि। देवी भागवत में कहै छथिन व्यास भगवान, अवश्यम एव भोक्तव्यम, अवश्य ही भोगना पड़ेगा। क्या भोगना पड़ेगा? कृतम कर्म शुभाशुभम, अपना किया गया शुभ और अशुभ कर्म का फल भोगना ही पड़ेगा। कल्प कोटि सतेरपि, चाहे करोड़ों कल्प क्यों न बीत जाए, लेकिन कर्म नष्ट नहीं होते हैं। कब तक? जब तक हम भगवान की शरण में नहीं आते, भगवान की शरणागति ग्रहण नहीं करते। भगवान के शरण में आबि जाओ। आवहु शरण तजहु नहीं ताहु, कोटि विप्र बधलागहु जाहु। सन्मुख हो जीव मोहि जब ही, जन्म कोटि अगनासही तब ही। जावे तक भगवान के शरण में आबि के ई नहीं कहबनि सरकार ऐसा कम शरण में छी, चाहे अहाँके जे इष्ट छथि, भगवती छथि, भगवान छथि, चाहे जे छथि, हुनका शरण में अहाँ जाके स्वीकार कऽ लियौ, सरकार हम पापी छी, हमरा सनक पापी के हेतै जगत में, और अहाँ सनक पाप के उद्धार करे वाला के हेतै जगत में। मत समह पातकी नास्ति पाप अग्नि त्वत्समान ही, हमरा सनक पापी नहि, अहाँ सनक पतित के उद्धार करे वाला कियो नहि, ऐसा अहाँके शरण में छी, हम अपन जीवन के भार अहाँके सौंप रहल छी, सरकार आब जना के राखिए। अहाँ कनि एक बेर कहि के देखियौ, अहाँके अगले दिन से लागत कनि शरीर के वजन हल्लुक भऽ गेल। अहाँ कनि ट्राई करबै, अहाँ आइ रातिमे ट्राई कऽ के देखबै। अहाँ यदि जीवनमे अहाँ नहि केने हैब कहियो, अहाँ जाकऽ रातिमे ट्राई करू, अहाँके लागत जे कपार पर से पापक बोझ उतरि गेल। कियाकि भगवान के प्रतिज्ञा छनि जे केओ कहि देथिन एक बेर, हुनकर पाप नष्ट करऽ पड़तनि भगवान के। कुंती महारानी के सांत्वना दिलखिन। भगवान जाइत रहे द्वारकापुरी, लेकिन ततेक सब कानऽ लगलखिन, भगवान रुकि गेलथि। धर्मराज युधिष्ठिर जी के सांत्वना दिलखिन। धर्मराज कनै छथि, हमरे द्वारे महाभारत भऽ गेलै, असंख्य लोक मारल गेलै, एकटा सिंहासन पर बैसी द्वारे करोड़ों लोक के मरवा देलियै, हमर जीवन के धिक्कार है। भगवान बड बुझेलखिन, लेकिन भगवानक बात असर नहीं भेलै। केना असर भेलै? कियाकि भगवान संबंधी छथिन, भगवान रिलेशन छनि, भगवान भाय सेहो हेथिन, भगवान सार सेहो हेथिन, अनेक रिश्ता, ताहिमे छोट सेहो छथिन। अपना से छोट लोकक बात जल्दी असर नहि करै छै। हमरो सबके कखनो कालके ई बात होइत रहै, लोक जबरदस्ती तऽ व्यासपीठ पर बैसा देलक, लेकिन जे असर हेबाक चाही लोकके से नहि होइ छै। ओ कारण की छै? तऽ व्यास कनि मोटगर डटगर हेबाक चाही, कनि नमहर भरिगर। जखन व्यास जी रहै छथिन, लोक कनि धाखो भेल। पर एतऽ तऽ लोकके लगै छै जेना अपने घरक छियै, ई तऽ अपने बेटा सनक लगै छै, ई तऽ अपने भाय सनक लगै छै। होइत रहै कि भस के असर नहि करैत हो। तऽ भगवान कहलखिन ठीक छै, हिनका कनि मोटगर डटगर प्रिंसिपल साहब से भेंट करा दै छियै। तऽ भगवान पांचों पांडव के लऽ गेलखिन भीष्म पितामह लगमे। भीष्म पितामह 57 दिन से अंग अंग में बाण लागल छै। महाभारत के युद्ध में अर्जुन बाण के पलंग पर सुता देलखिन, एक एक अंग में बाण लागल छै। अहाँ सोचियो जे भीष्म पितामह सनक धर्मात्मा के यदि एतेक कष्ट भऽ सकैए, हमर अहाँके की है? भीष्म पितामह 100 जन्म में एकटा पाप केने रहथिन, एकटा बिलाड़ि के उठा के फेंक देलखिन रास्ता कात से। जाइत जे रहथिन, अपना एहिठमा लोक सबके माइंड में सेट भऽ गेल छै, बिलाड़ि रास्ता काटि देलको। आइ तक तऽ कोनो सरकार बिलाड़ि के लेल अलग से रास्ता नहि बनेलकै। ओ जे ऊपर से कोनो रास्ता बना देते हाईवे से तऽ नहि बनलै ओकरा लेल। भाय, ओ तऽ इएह अंगना से ओहि अंगना जेतै, बिलाड़ि जेतै केना से हमरा कहू? और यदि बिलाड़ि जेतै तऽ रास्ता खराब भऽ गेलो। जे भजन नहि करै छथि तिनकर मानसिकता एहने होइ छै। ओ उठा के फेंक देलखिन, रास्ता काटि रहल है। पंडित रहथिन 100 जन्म पहिले। ओ बिलाड़ि जे खसलै, ओकरा देह में असंख्य कांट भोका गेलै। कांटक बोझ राखल रहे, बगूर के कांट नहीं, ओहि पर खसलै ओ, 57 दिन तक पड़ल रहलै बिलाड़ि, और 57 दिन का बाद ओकर मौत भेलै। ओहिके कारण ओ पाप खिहारने खिहारने अंतिम जन्म छियनि ने। आब एक बार जन्म नहि हेतनि भीष्म पितामह, अंतिम जन्म सबटा बदला चुका जाइ छै। माँ किनको यदि अहाँ देख रहल छियनि मनुष्योमे जे बड्ड कष्ट भऽ रहल छनि, मरे कालमे बहुत शरीरमे रोग भऽ गेलनि, बड्ड नीक लोक रहथिन लेकिन तैयो बहुत रोग भऽ रहल छनि, अहाँ बुझियौ हुनकर जीवन अंतिम जीवन छै। भगवान चाहै छथिन जे सबटा प्रारब्ध ई भोग कऽ लिअ तखने हमरा लगमे आवे जे आब एकरा पुनः भोग करै लए संसारमे नहि जाय पड़ो। अंतिम जन्म रहे, अर्जुन बदला लऽ लेलखिन, लेकिन शरीर में पूरा अंग अंग में बाण लगला के बादो भीष्म पितामह भगवान के भजन कर रहल छथि, कीर्तन कर रहल छथि और एकेटा चीज भगवान से प्रार्थना करै छथिन, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, इतना गाइए प्रेम से। करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम मुख में हो जब प्राण तन से निकले, गोविंद नाम मुख में हो जब प्राण तन से निकले। श्री गंगा जी का तट हो, श्री गंगा जी का तट हो, जमुना का बंसी बट हो, जमुना का बंसी बट हो, मेरा सावरा निकट हो, फिर प्राण तन से निकले, मेरा सावरा निकट हो जब प्राण सब गोटे भगवान से यह प्रार्थना करियो, गोविंद नाम मुख में हो फिर प्राण तन से निकले, गोविंद नाम मुख में हो जब प्राण तन से निकले। हरि बोल। एक भक्त की है अर्जी, एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है गर्जी, खुद गर्ज की है गर्जी, आगे तुम्हारी मर्जी जब प्राण तन से निकले, से निकले। इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले। इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले। राधे। जब प्राण कंठ आवे, जब प्राण कंठ आवे, कोई रोग ना सतावे, कोई रोग ना सतावे, यम दरस ना दिखावे, जब प्राण तन से निकले, यम दरस ना दिखावे, जब प्राण तन से निकले। उस वक्त जल्दी आना, उस वक्त जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना, नहीं श्याम भूल जाना, राधे को साथ लाना, जब प्राण तन से निकले, राधे को साथ लाना, जब प्राण तन से राधे। इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले। इतना तो करना स्वामी, जब अरे प्रेम राम तन से निकले। इतना तो करना स्वामी, प्राण तन से निकले। इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले। जब प्राण तन से निकले, जब प्राण तन से निकले। जब प्राण तन से निकले। जब प्राण तन से निकले। पूजयामास धर्मज्ञो देश काल विभागविद, कृष्णे च तत्प्रभावज्ञ आसीनं जगदीश्वरम, हृदयस्थिम पूजयामास मायोपात विग्रहम। भगवान जखन गेलखिन हँ, उत्तरायण के समय आवे वाला छै। भीष्म पितामह के पिताजी के द्वारा इच्छा मृत्यु के वरदान प्राप्त छै, लेकिन मन में इच्छा छै जे जखन उत्तरायण आबि जेतै ने और ई देख लेबै जे हस्तिनापुर के राजगद्दी पर धर्म बैस गेला, पाप के अंत भऽ गेलै, तखन हम प्राण के त्याग करब। ई मन में कामना छै। पता चलि गेलै, धर्मराज युधिष्ठिर जी गद्दी पर बैस गेलथि। ओहि काल में ऋषि मुनि महात्मा सब एलखिन भीष्म पितामह के दर्शन करै लए। सुखदेव भगवान सनक महात्मा सब, वशिष्ठ जी, गौतम जी, अत्रि, विश्वामित्र जी, एहन एहन महात्मा चारू दिस से घेरने छथिन। बुझियौ कतेक भाग्य छनि भीष्म पितामह के, मृत्यु काल में एतेक महात्मा दर्शन दऽ रहल छथिन। भगवानों के दर्शन से दुर्लभ महात्मा के दर्शन। बिनु हरि कृपा मिलही नहीं संता, पुण्य पुंज बिनु मिलही न संता। ओ संत सब दर्शन दऽ रहल छथिन तऽ भगवानो आबि गेलखिन। जतै संत ओतै भगवान, जतै गुरु ततै गोविंद। भगवान जखन एलखिन तऽ सब पूजा केलखिन भगवान के, कियाकि एक ही साधे सब सदे। जिनकर पूजा केलासँ समग्र विश्व के पूजा भऽ जाइ छै, ओ गोविंद छिया। आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार केशवम प्रति गच्छति। अहाँ किनको भी जे प्रणाम करबनि तऽ ओ जे देता किछो से कतऽ से देता, ओतहि से देता। ओ जे महाराज मेन ब्रांच जे छै हिंदुस्तान के, ओतहि से ने छोड़ा छोड़ा के देता। अहाँके तऽ लागि रहल है जे हमरा पंच देलथि, वार्ड देलथि, मुखिया जी देलथि, लेकिन एलै कतऽ से? चलियो जड़ि में, जड़ि तक पहुँचियो भाई, तऽ पता चलत ई सबटा तऽ केंद्र से आबि रहल छै। ठीक तहिना अहाँ कोनो भी देवी देवता के आराधना करबनि, ओ देता देता कतऽ से? ओ सामर्थ्य हुनका एलनि कतऽ से? वएह सुप्रीम पावर लग से ने। तऽ यदि ओ सुप्रीमे पावर के पकड़ि ली, एक ही साधे सब सदे, यथा तरोह मूल निषेचनेन तृप्यंति तत् स्कंद भुजोपशाखा। भागवत में नारद जी कहै छथिन जेना पीपल के जड़ि में जल देला से ओ जल तना शाखा टहनी पात फूल फल तक पहुंच जाइ छै, तहिना केवल राधा कृष्ण भगवान के पूजा केला से समस्त विश्व के जतेक देवता छथि सब तृप्त भऽ जाइ छै। लिखल छै। भगवान जखन एलखिन भीष्म पितामह कानऽ लगलखिन पांचों पांडव के देख, हे कुंती देखियो काल चक्र केहन छै, जकर बेटा धर्मात्मा से जंगल के दर दर ठोकर खेलक, जकर बेटा पापी से सिंहासन पर बैस के भोग केलक। यह छी काल और कर्म जे भीम के रसोईया बना दै छै। यह काल चक्र छी जे अर्जुन के नटुआ बना देलकै, नर्तक बन के बृहन्नला बन के नृत्य सिखेलखिन उत्तरा के। यह समय छी जे धर्मराज युधिष्ठिर सम्राट के कंक बना के और चौसर खेलाय के लेल विराट नरेश के एहिठमा नौकरी करऽ पड़लनि। सहदेव और नकुल दुनूटा घोड़ा के चरवाही केलनि और एहि संपूर्ण भारतवर्ष के साम्राज्ञी द्रौपदी विराट नरेश के पत्नी के केश गुहै छलै, जुट्टी बनबै छलखिन, खोपा बनबै छलखिन, श्रृंगार करै छलखिन। यह काल चक्र छै। हे कुंती, ई सबटा हिनके खेला छियै। ई देख रहल छियै ई मंद मंद मुस्कान दऽ रहल छै, ई के छियै चिन्है छियै? कुंती कहलखिन हाँ हमर भैया के बेटा छथिन। अर्जुन कहलखिन हाँ हमर सुभद्रा के भैया छथिन, हमर मामा के बेटा छथिन। कहलखिन यह तो भूल कऽ देलियै अहाँ सब, हिनका अहाँ केवल अपन मानि लेलियनि, ई सभक छथिन। एस मैं भगवान साक्षात आद्यो नारायण पुमान मोहयन माया गूढ़श्चरति लोकेषु वृष्णुषु। हिनका जिनका अहाँ अपन मामा के बेटा कहै छियनि ने, ई जगत के परम पिता छियै, लेकिन हिनकर दयालुता कृपालुता देखियौ। अस्यानुभावन भगवान वेद गुह्यतमम शिवः, जिनकर रहस्य के महादेव नहि बुझि पाबै छथिन, आ ओ अहाँके राजसु यज्ञ में चप्पल उठा उठा के रखलनि। राजसु यज्ञ जखन भेलै, सबके ड्यूटी देल गेलै, भगवान के पूछलखिन युधिष्ठिर जी अहाँ की करबै? कहलखिन जे कियो नहि करतै। सब अपन अपन डिपार्टमेंट लल, केओ केओ कोषाध्यक्ष बनलै, केओ सचिव बनलै, केओ महाराज रसोइये के भार लेलकै, केओ अतिथि के स्वागत के भार लेलकै। दूटा काज छूटि गेल रहे, अतिथि जे एथिन हुनकर चरण धोइ के, अतिथि के चप्पल कतऽ राखल जेतनि, के रखतै सरिया के, से भगवान कहलखिन ई दूटा काज हमरा दऽ दिअ, आ भोजन केला के बाद पात हम उठेबै सबहक। अखिल जगत के स्वामी आइ जे हमरा सबके केओ कहि दिया जे कनि पात उठा दियौ तऽ खराब लागत, लगतै ने खराब। यदि केओ कहे जे कनि चप्पल के सरिया के राखऽ, तऽ बहुत गोटे एलखिन हँ कथा सुनैके लेल, इएह काज करब हम, इएह दुआरे पढ़लहुँ हम। जेना भोजमे यदि कहि दियौ नून परसै लए तऽ बड़ खराब लगै छै। भोजमे यदि कहि दियौ जे कनि पानि उठा तऽ ओकरा बड़ खराब लगै छै। दही किया नहि कहलक हमरा, रसगुल्ला कहि दे उठबै लए। ई सबसँ छोट काज, जे जतेक छोट काज होइ छै ओकरे श्रेष्ठ कहल जाइ छै। भगवान सभक चरण धोइ छै, जूता समेट के रखलनि और भोजन केलाके बाद सबटा पात भगवान उठा। प्रेम के बस राजसु यज्ञ युधिष्ठिर किन्नो तामे झूठ उठाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। सूरदास जी महाराज लिखलखिन। और तो और छोड़ दियो, आ यदि व्यक्ति सामान्य धन संपत्ति हमरा अहाँ कहैया, यदि हमरा अहाँके गाड़ी होय तऽ ड्राइवर रखै छी कि नहि रखै छी? अखिल जगत के स्वामी अगर आदेश करितिन तऽ वरुण देवता के आबऽ पड़तनि अर्जुन के रथ चलबै लए। एतऽ तक कि महादेवो आबि जैथिन अर्जुन के रथ चलबै के लेल, लेकिन नहि, स्वयं भगवान प्रेम के बस अर्जुन रथ हाँक्यो, भूल गए ठकुराई, सबसे ऊंची प्रेम सगाई। ई साक्षात भगवान छी। सर्वात्मान समदृशो, ई सबक आत्मा छियै। भगवान कहलखिन बाबा सबटा एते कहि देबै कि किछु रखबो करबै अहाँ? सबटा नहि एना कहि दियौ। भीष्म पितामह हंसी लागि गेलै। युधिष्ठिर जी महाराज के जे मन में चिंता रहनि से राजधर्म, मोक्ष धर्म, अनेक प्रकार के राजशास्त्र के कथा कहि के दूर कऽ देलखिन जी अहाँके द्वारे नहि भेलै, सबटा केनहार सब ही नचावत राम गोसाई, ई सबटा करनार ई छियै। तऽ नट मरकट इब सब ही नचावत राम खगेश वेद जस गावत। धर्मराज के मन के मालिन्यता दूर भऽ गेलै। आब जखन सबसँ गप सब कयल भऽ गेलै तऽ सबसँ निहोरा केलखिन भीष्म पितामह जे कनि समय देबै 10 मिनट हमरा, कनि किछु बात फरिछेबाक जे बाकी रहि गेलै। बाबा किनका से? कहलखिन बस इनके से, श्याम सुंदर कन्हैया से कनि 10 मिनट दुनू गोटे गप करऽ दितो, एकांतिक गप कनि बाकी रहि गेलै। कहलखिन सरकार कनि आगू अबियौ ने हमरा सामने में, अहाँ जे माथा लगमे जे अहाँ ठाढ़ छी ने से हमरा गर्दन में दर्द होइया, अहाँके जे पाछू तकै छी, आगू आउ कनि। अरे अहाँ आगू होय ताहि दुआरे हम दुर्योधन के पार्टी में चलि गेलहुँ, अहाँके सामने दर्शन हुए तै हम दुर्योधन के पक्ष में रहलहुँ, नहीं तऽ हमरो ऑफर भेटल रहे। धर्मराज कहलखिन ने, सिद्धांत रहे ने महाभारत से पहले, जिनका जे पक्ष में जेबाक हुए से जा सकै छी युद्ध करे से पहले। तो पांचों पांडव गेलखिन भीष्म पितामह लग में जे हम धर्म पक्ष में युद्ध कऽ रहल छी, अहाँ धर्मात्मा छी, अहाँ हमरा पक्ष में चलू। कहलखिन ना, हम युद्ध तऽ करब दुर्योधने के संग, वएह पक्ष में रहब, हाँ हमर आशीर्वाद सबटा अहाँके संगे, वो चाहे विजय श्री के लिए चाहे जाहि चीज के लिए, लेकिन रहबै तऽ हम दुर्योधने के पक्ष। से भीष्म पितामह कहै छथिन किया रहलहुँ से बुझलियै? हाँ एहि दुआरे रहलहुँ जे अगर युधिष्ठिर के पक्ष में रहितहुँ तऽ हमरा सेनापति बना कऽ मोर्चा पर ठाढ़ कऽ दिते आ हमरा पाछू में भगवान रहिते अर्जुन के रथ पर में, तऽ भगवान के लोग आगू करत कि पाछू राखत भगवान के। लेकिन यदि दुर्योधन के पक्ष में रही तऽ सेनापति हम रही और जाकि मोर्चा पर अबै छलहुँ भोरे भोरे तऽ सबसे पहिले ओ 4टा घोड़ा सुंदर सुंदर और ओ सुंदर रथ, ओहि पर में श्वेत वस्त्र धारण केने अर्जुन, हाथ में गांडीव आ ओ सारथी के रूप में कमल नयन वासुदेव के दर्शन। एहिसँ पैघ हमर भाग्य की होइतै? हे श्याम सुंदर कन्हैया, आइ 57 दिन से अहीं के प्रतीक्षा करे के लेल हम अपन प्राण के रखने छी जे हमर गोविंद कहीं हमरा बिसरि तऽ नहि गेला, हमर कन्हैया जी हमरा याद केने छथि कि नहि। 57 दिन से अहाँके वेट कऽ रहल छी हम, लेकिन आइ कहै छी अहाँके हम, आइ हमर वेट करऽ पड़त अहाँके। एते दिन अहाँके हम वेट केलहुँ, प्रतीक्षा केलहुँ, की हमर प्रतीक्षा अहाँ करबै? भगवान कहलखिन बाबा अहाँके लेल हम सब किछु करै लए तैयार छी, अगर अहाँ कही तऽ अहाँके हम अजर अमर बना दी, कहू। भीष्म पितामह कहलखिन एकर शौख नहीं है, कियाकि अजर अमर अगर हम भऽ जायब तऽ सभक सामना कऽ सकै छी, लेकिन द्रौपदी के सामना हमरा नहि कयल हैत। हम द्रौपदी के नजर से नजर नहीं मिला पायब। हमर द्रौपदी पुतोह हमरा साहेब के पूछत कि बाबा अहाँके रहे तऽ हमर साड़ी खींचल गेल सभा में, हम द्रौपदी के की जवाब देबै? तैं हमरा जीबै के इच्छा नहीं है, लेकिन एकटा चीज के इच्छा है जे जाबे हमर मौत नहीं भऽ जात ताबे हमरा सामने में ठाढ़ रही। सदैव देवो भगवान प्रतीक्षता प्रतीक्षता कलेवरम यावदिदम हिनोम्य। जाबे हम शरीर के त्याग नहीं करी कलेवर के, ताबे हमर इंतजार करू अहाँ। प्रसन्न हासारुण लोचनो लसन। और एना मुंह लटका के नहीं ठाढ़ हो, अहाँके चेहरा पर मंद मंद मुस्कान हेबाक चाही। छै गर्मी, अहाँके कुर्सियो नहि दऽ सकै छी बैसै लए। हमरा लगमे फूलक माला नहि है, हमरा लगमे नैवेद्य नहि है, धूप दीप नहि है, अहाँके ठाढ़ रहऽ पड़त। लेकिन एना रूसल जकाँ ठाढ़ नहि होइ। अहाँके चेहरा पर प्रसन्नता हेबाक चाही, अहाँके चेहरा पर मुस्कान हेबाक चाही। हे श्याम सुंदर कन्हैया, प्रसन्न हासारुण लोचनो लसन मुखाम्बुजस ध्यान पथस चतुर्भुज, आ अपन शाश्वत रूप के दर्शन करा दिया। भगवान अपन शाश्वत रूप मने की चतुर्भुज रूप भगवान दर्शन करेलखिन हैं। शंख चक्र गदा पद्म लऽ के भगवान, भागवत में 3 बेर भगवान के शाश्वत रूप प्रकट भेलनि। एक बेर देवकी के देखेलखिन, एक बेर भीष्म पितामह के देखेलखिन, एक बेर रुक्मणी रुसि रहल रहथिन तऽ भगवान हुनका मनबै लेल 2 हाथ से नहि मनायल भेलनि तऽ 4 गो हाथ प्रकट कऽ लेलखिन। भगवान एक बेर खोझा देलखिन कनि रुक्मणी के, अहाँके कोन जरूरी रहै हमरा से बियाह केनाइ, एहन डरपोक लोक से बियाह करत लोग। जे जरासंध के डर से आबि कऽ द्वारका में नुका गेलै, एहने व्यक्ति अहाँके भेटल, एहने व्यक्ति से प्रेम भेल अहाँके, जकर मुंह कान कारी खटखट छै। आ से कखन कहलखिन, जखन बेटा भऽ गेलनि ताहिके बाद, बेटो के बियाह भऽ गेलनि तखन भगवान कहलखिन हमर विचार है जे अखनो अहाँ जे छै से हमरा छोड़ि कऽ दोसर बियाह कऽ ली। भागवत में छै लिखल। रुक्मणी जी जा की सुनलखिन तो सीधे दांती लागि गेलै, खसलखिन धराम से कि भगवान के 2 हाथ से नहीं संभरले। भगवान 4 हाथ से 2 हाथ से पकड़लखिन, 1 हाथ से पानि पियलखिन, 1 हाथ से पंखा करऽ लगलखिन। भगवान कहलखिन रुक्मणी हम तो मजाक करै छलहुँ, कहियो काल महीना में एक दिन कहियो काल के झगड़ो करबाक चाही बर कनिया, झूठे के भीतर सने पहिना हंसी मजाक नियार कऽ ली जे एहि महीना हम रुसब तऽ अहाँ मनायब, अगिला महीना हम झगड़ा करब तऽ अहाँ मनायब। अब ई नहि जे कपर फोड़ी कऽ ली। भगवान कहि रहल छथिन जे दाम्पत्य जीवन में व्यक्ति, अरे सब दिन तऽ गृह कारज नाना जंजाला, कतेक लोक के काज रहै छै, ओहिमे जे लोग यदि हंसी खुशी नहि रहत, कनि हंसी मजाक नहि हेतै तऽ कतऽ जाकऽ लोक रुसतै फुलतै, कतऽ जाकऽ पड़ोसी अंगना मे जाकऽ। तऽ भगवान के एहि तरह करऽ पड़लै। आय भीष्मिता भगवान के मनावऽ लगलखिन, इति मति रूप कल्पिता वितृष्णा भगवती सात्वत पुंगवे विभुमणि स्वसुख मुपगते क्वचित विहरतुम प्रकृति मुपेश यद भप्रवाह। हे श्याम सुंदर, अहाँके दिल हमरा लग में किछु नहि, लेकिन एकटा चीज है हमरा लग में जे हम अहाँके दऽ सकै छी। भगवान कहलखिन की दऽ सकै छी? कहलखिन हमर बुद्धि जे है ना से बड पवित्र है, ई पवित्र बुद्धि अहाँके हम दऽ सकै छी। आब अहाँ सोचियौ, हम अहाँ कॉन्फिडेंस के संग कहि सकै छी जे हमर बुद्धि ठीक है, पूरा एकदम क्लीन एंड क्लीन है, हमर बुद्धि बड नीक है, ओहिमे कनियो दाग नहि लागल है, कहि सकै छियै हम जीवन में कहियो पाप नहि केलहुँ, कहि सकै छियै, छै ककरो सामर्थ्य? लेकिन भीष्म पितामह कहै छथिन जे हमर बुद्धि निर्मल है। किया निर्मल है? राजा के बेटा भऽ के कहियो राजगद्दी पर बैसे के इच्छा नहीं भेलै। आइ ज्ञान नहीं रहै छै तैयो लोग कहै छै हम ई गद्दी पर बैसबो, कियाकि हमर बाबूजी सेहो बैसल रहथिन तैं हमहूँ बैसब, भले हम पढ़ल लिखल नहीं छी, लेकिन अगर हमर बाप दादा बैसले तऽ हमहूँ बैसब। लेकिन भीष्म पितामह के कहियो शौख नहीं भेलै। आ जे राजा होय योग्य नहीं रहे ते धृतराष्ट्र लग में हाथ जोड़ के हे राजन आदेश करू। कतेक विनम्रता भऽ सकै भीष्म पितामह में से सोचियो अहाँ, कतेक हुनकर हृदय गंभीर हेतनि से सोचियो अहाँ। जखन दासराज कहलखिन जे हमर बेटी से अहाँ बियाह करू, अपन पिता के बियाह किया करबै छी अहाँ? कहलखिन नहीं, हम अपन पिता के लेल सर्वस्व त्याग कऽ लेने छी, हमर पिता के जैसे सुख पहुंचतनि ताहि लेल हम अखंड प्रतिज्ञा करै छी जे जीवन में बियाहे नहीं करब। नहीं पत्नी की इच्छा, नहीं राज्य की इच्छा, हर एक व्यक्ति की इच्छा है हमरा बच्चा हो, संतान हुए, लेकिन भीष्म पितामह के संतानों के कामना नहीं। यह 3 टा कामना तो व्यक्ति के बुद्धि के बदल दै छै। ई तीनटा कामना नहीं भेलनि। कामना कथी के भेलनि? तो इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले गोविंद नाम लेकर फिर प्राण तन से। एकेटा जीवन के इच्छा छनि जे अंतिम काल में हमर गोविंद हमरा दर्शन दे। 11टा श्लोक में भगवान के स्तुति केलखिन। कहलखिन हमरा याद आबि रहल है अहाँ केहन भक्त वत्सल छी। हम प्रतिज्ञा केने रही जे पांचों पांडव के काल्हि सूर्यास्त नहीं देखा देबै। एक दिन दुर्योधन पहुंच गेलनि आ दुर्योधन कहलकनि जे अहाँ झूठे के केवल हमरा पार्टी में भोजन करै छी आ मोन अहाँके युधिष्ठिरे के पार्टी में चलिए जाओ ना। तो बेकार में जे अहाँ जे रास्ता रोकने छियै जे नहि हम मरबो आ नहि दोसर के सेनापति बना देबो आ नहि युद्ध में तोरा जीत देबो, एहिसँ बढ़िया चलि जाओ। भीष्म पितामह के क्रोध हलनि। दुर्योधन के सामने प्रतिज्ञा केलखिन जे काल्हि पांचों पांडव के वध केने बिना नहीं छोड़बे हम, हमर प्रतिज्ञा है। बस एकटा काज करू, अहाँ 4 बजे भोर में अपन पत्नी के पठा देबनि हमरा लग में, हम अखंड सौभाग्यवती के वरदान देबै, अहाँ अजर अमर भऽ जायब, दुर्योधन क्यों मारत नहीं हाथ। भीष्म पितामह कहलखिन सब तऽ रातिमे खा पी के सुति रहल, लेकिन भगवान के नींद नहीं भेल। भगवान भरि राति बचबै छै, काल्हि हमर पांचों पांडव मरि जाए, यदि हमर भक्ति नहीं रहत तखन हम जी के की करब। भगवान ठीक 12 बजे राति में जखन नींद नहीं भेलनि तो भगवान जाके द्रौपदी के उठेलखिन, उठू उठू सखी, सखी कहै छलखिन, सखी जल्दी उठू। द्रौपदी सूतल प्रगाढ़ नींद में। भगवान कहलखिन देखियो जकर मौत, जकर बर पर मौत आबि रहल छै से कतौ एतेक सुतल रहे नींद में, उठेलथि। द्रौपदी उठलखिन, की बात, एना एना बात छै, जल्दी से चलू भीष्म पितामह लग। आ 4 बजे में एते दुर्योधन के कन्या अहाँके 2:30 बजे में पहुंच जबाक। और ठीक 3 बजे में स्नान कऽ के बैसै छथिन चौकी पर में पूजा करै लए, 3:15 में जाके अहाँके नीचा में बैस जबाक। अहाँ बैस जेबै आगू में जाके 1 नंबर सीट पर में, यदि दुर्योधन के पत्नी हेतै तऽ 2 नंबर सीट पर बैसतै। हेतनि भीष्म पितामह के जे भऽ सकै अपन सखी के संगे एलथि, दासी के संगे एलथि। आ द्रौपदी तऽ बड सुंदर। द्रौपदी महारानी कहलखिन तखन कनि मेकअप कऽ लिअ। हम कहलकै देखियौ एतऽ संकट आयल छै, ई मेकअप करतै। एक दिन पेपर में देखने हेबै, एक आदमी आत्महत्या करे से पहले पहुंचले ब्यूटी पार्लर, एकटा महिला। आ ब्यूटी पार्लर वाली के पूछल के सबसे महग मेकअप कोन छौ? तऽ कहलकै 15,000 वाला। कहलकै कऽ दे। लोग पूछल कि की बात छै, ने एखन ब्याह दान छै, ने उपनयन छै, 15,000 वाला के? कहलकै नहि हम मरै लए जाइ छियै ताहि दुआरे। कहलकै मरै से पहिले मेकअप के कोन काज छै? ओ कहलकै यदि हम मरबै, हम मरला के बाद पत्रकार सब एते फोटो खींचते हो, फोटो बढ़िया हेबाक चाही। यदि कहीं महीना मरि देबै तऽ फोटो बढ़िया नहि हेतै। युग ई छियै भाई, मरै से पहिले लोग मेकअप कऽ लै छै। द्रौपदी महारानी अपन श्रृंगार कहलखिन बंद करू श्रृंगार के, चलू। द्रौपदी महारानी कहलखिन चप्पल तऽ कम से कम पहिरा दिअ, महिला सब किछु छोड़ि सकैए चप्पल नहि छोड़ि सकैए। तऽ ताहिमे ओ चप्पल तऽ आओर कनि उचगर उचगर होइ छै। ओ अहाँके द्रौपदी महारानी तऽ चप्पल किया छोटकी वाला पहिरती? ओ अहाँके पहिर के विदा भेलखिन, ओ कहै खट खट। भगवान सोचै छै जे भीष्म पितामह तऽ तेहन बुधियार छथिन, ओ तऽ दूरे से बुझि जेथिन जे द्रौपदी आबि रहल छै। कियाकि पहिलुका लोक सबके ज्ञान रहै छलै ककर चप्पल के बात छियौ, बुझि जाय। भगवान कहलखिन कनि ई दिअ हमरा एक दिन हमरो मोन होइए पहिरैके। द्रौपदी कहलखिन तऽ सैंडिल अहाँ पहिरबै? नहि नहि दिअ ने। भगवान हुनका हाथ से लऽ कऽ काँख तर में दाबि कऽ पहुँचला भीष्म पितामह शिविर लगमे। बाहर में चबूतरा पर भगवान बैसलथि, हिनका भीतर करेलथि। तऽ भीष्म पितामह अपन ध्यान मग्न रहथिन, अपन जाकऽ बैस गेलथि। और जाके उठलखिन भीष्म पितामह वरदान देलखिन अखंड सौभाग्यवती। किनका पड़लनि वरदान? द्रौपदी के पड़लनि वरदान, जिनकर बर के मारथिन काल्हि। द्रौपदी महारानी अपन घोघ हटेलनि, चुनरी के हटा के प्रणाम केलखिन। ई जे देखलखिन द्रौपदी के, भीष्म पितामह तऽ अवाक भऽ गेलखिन, ई केना भऽ गेलै भाई? दुर्योधन के वचन देने छियै। दुर्योधन के पत्नी के वरदान दैतियै, नहि तऽ द्रौपदी के वरदान दिया गेली। भेलै तऽ भेलै केना, द्रौपदी बुझलखिन केना? ई बात तऽ केवल हम और दुर्योधन टा हो ने हो, लगे कृष्ण के हाथ छियै। तकलखिन तऽ कृष्ण कतौ नहि। ओ जाकि शिविर से बाहर एलै तऽ बाहर में जो चबूतरा रहै कनी दूर पर, जतऽ सब दिन बैस के मीटिंग होइ छलै, ओहि गाछक नीचा में ओ महाराज 3 बजे भोर, भगवान तऽ सुतल नहि रहथि। भगवान अपन पिताम्बरी के ओछा देलखिन। आ जे भगवान शेषनाग के सज्जा पर सुते वाला एहन कोमल आसन ककर हेतै? ओ भगवान के माथा तर में तऽ किछु चाही, तो भगवान वह चप्पल के माथा तर में लग ओ तकिया बना के सैंडल के भगवान सुतल। भीष्म पितामह के एक से नोर बह लगलै और कहलखिन जे भगवान अपन भगत के चप्पल के तकिया बना सकै छै, ओहि भगत के हमरा मारे के सामर्थ्य है। भगवान के चरण दबेलखिन, भगवान के नींद टूटलै। कहलखिन हाँ नीक नहीं केलहुँ है, हमर प्रतिज्ञा तोड़ा देलहुँ अहाँ, तैं हमहूँ आइ प्रतिज्ञा करै छी जे अहाँ जे प्रतिज्ञा केने छी जे चक्र सुदर्शन नहि उठायब, तऽ यदि हम गंगा पुत्र भीष्म तऽ कलिका युद्ध में अहाँके चक्र सुदर्शन उठबऽ पड़त, अहाँके प्रतिज्ञा तोड़ऽ पड़त। और जखन भगवान काल्हि युद्ध करै ललथि, लिखल छै महाभारत में, भीष्म पितामह जे बाण मारै छथिन से भगवान के बाण आर पार भरै छै, आ जेना झरना से पानि खसै छै तहिना भगवान के देह से रक्त बहै छै। अर्जुन के अंग अंग में बाण मारि देलखिन। भगवान के भेलनि जे हमर अर्जुन आब बचबे नहि करत, युद्धे कऽ के की हेतै। भगवान चक्का उठा के, रथ के चक्का उठा के दौड़ गेलखिन भीष्म पितामह के मारे के लिए। अर्जुन दौड़ के पैर पकड़ के, सरकार एहन जुलूम नहीं, अहाँके प्रतिज्ञा टूट जाए। भगवान कहलखिन जा दियो प्रतिज्ञा के, अपना मान टले टल जाए पर भगत का मान न टलते देखा, प्रबल प्रेम के पाले पड़कर हरि को नियम बदलते। सब नियम के कात कर देलखिन। आज जो हरि ही न शस्त्र, आज जो हरि ही न शस्त्र, आज जो हरि न शस्त्र, आज जो हरि ही न शस्त्र, आज जो हरि न शस्त्र, कौला जो गंगा जननी को, डोला गंगा जननी को, शांतनु सुत न कहा, आज जो हरि न शस्त्र, हरि बोल। आज जो हरि न शस्त्र। राधे। चंदन खंडी महारथी खंड, खंड महारथ खंड, कपि ध्वज सहित डुलाओ, ओ कपिध्वज सहित डुला, चंदन खंडी महावन खंड, चंदन खंड महारथ खंड, सरिता रुधिर बहाऊ, सरिता रुधिर बहाओ। यदि हम गंगा पुत्र भीष्म शांतनु के बेटा, तऽ जे रथ पर में बैसै छथि भगवान, जे रथ पर में अर्जुन बैसै छथि, ओहि महारथी के घायल कऽ देबनि। और कपि ध्वज हनुमान जी महाराज जे ध्वजा पर बैसै छै तकरा तोड़ि देबै, नदी बहा देबै खून के, सरिता रुधिर बहाऊ। इति न करो तो शपथ मोहे हरि की, न करो तो शपथ मोहि हरि की, इति न करो तो शपथ मोहे हरि की, न करो शपथ मोहि हरि की। जियत न पीठ दिखाऊं। आज जो हरि न शस्त्र गवाऊं। आज जो हरि न शस्त्र गवाऊं। पांडव दल सन्मुख है धाम। पांडव दल सन्मुख है धाम। बाया सने दाया सने पाछू सने डायरेक्ट ठीक सीधे आगू से स्टेट से। पांडव दल सन्मुख है धाम। पांडव दल सन्मुख है धाम। सरिता रुधिर बहाओ। सरिता रुधिर बहाओ। सूरदास रण भूमि विजय बिनु। दास रण भूमि विजय बिनु। सूरदास रण भूमि विजय बिनु। दास रण भूमि विजय बिनु। क्षत्रिय गति न पाऊं। आज जो हरि न शस्त्र। आज जो हरि न शस्त्र गवाऊं। हरि न शस्त्र। आज भूतल आज जो हरि न शस्त्र गवाऊं। आज जो हरि न शस्त्र